अच्छा, लाइट के कमी किछु बुझा रहल छै। ओके, शुरू करू। चलू, एक बेर हमसब फेर लाइव आबि गेल छी और एकोटा अखन तक दर्शक नहि जुड़लथि यऽ, ताहि दुआरे लए हमसब कनी देर टाइम पास कऽ लै छी और जहन एको गो दर्शक जुड़ि जेतै तखन हमसब आइ के लाइव के जे हमसब टाइटल देलियै से अहाँ सब क्लियर देख रहल हेबै जे नून रोटी वेब सीरीज के संबंध में हमसब एकटा बहुत महत्वपूर्ण अपडेट आइ करऽ लए एलहुँ हेँ। अखन तक एकोटा व्यक्ति नहि जुड़लथि यऽ, लोक के जुड़ऽ दियौन तखन हमसब करब। और आइ जे तीन टा विषय छै, हम जुड़लहुँ हम। तऽ सबसँ पहिले तऽ सब गोटे के जे लाइव में, कियाकि पूर्व सूचित नहि केने रहूं, आइ हमरा सबके लाइव एलहुँ हन, पहिले जुड़ू अहाँ सब। एकटा न्यूज एरो के तरफ से हेलो भेल हन। नमस्कार न्यूज एरो जी, कृपया अपन ओरिजिनल नाम बताबी तऽ अहाँके चैनल के नाम है जैसे अहाँ जुड़लो है लाइव में, तऽ एहि बहुत बहुत धन्यवाद। शेष वीडियो है इस पीछे से हल्क के मूर्ति हटा देबै तऽ हटा दियौ। ओके, ठीक छै। हाँ, किछु लोग जुड़लथि है। मैं यहाँ हूँ, न्यूज एरो यस झा, प्रणाम भैया, प्रणाम यस। हाँ, एज यूजुअल बहुत एकदम समय सही समय पर आई कैच केलहुँ। हमरा सबके कनि लेट भऽ गेल छै कियाकि समय के हिसाब से अगर देखल जाय तऽ बिहार में बिहार में अखन कनि आब लोग खा पी कऽ सुतै के तैयारी में हेतै, तैयो एक घंटा हमसब बात कऽ सकै छी। फेसबुक पर में एबाक रहै लाइव, लेकिन हमसब यूट्यूब पर में आइ विचार केलहुँ, काल्हि भऽ सके हमसब फेसबुक पर में आबि कऽ सेम अपडेट के संबंध में हमसब बात करब। आप दोनों लाजवाब हैं। एस जे वीडियो बहुत बहुत धन्यवाद। चुच्चू किड्स टीवी नमस्ते भैया, नमस्ते चुच्चू किड्स जी। एंड मस्ती मसाला हेलो सर जी, धर्म ज्ञान वाह बहुत सुंदर। चुच्चू किड्स बेसी लोक नहि किड्स छथिन। चुचू किड्स अपना आप में ई सब जे बौआ सब देखे छै चुचू किड्स से देखा पड़ले। 38 आदमी मात्र जुड़लथि यऽ, कम से कम 50 आदमी जुड़े तखन हमसब लाइव के विषय स्टार्ट कऽ पायब, कियाकि बेसी लोक तऽ नहिए जुड़े छथि। तऽ लाइव में जे आइ सबसँ पहिले अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद और बधाई देबऽ चाहब जे मधुर मैथिली के इएह पिछला हफ्ता 50,000 सब्सक्राइबर पूरा भेल, जाहि लए हमसब बहुत दिन से नाक और एड़ी दुनू रगड़ि रहल छलहुँ हेँ, अहाँ सबके विनती कऽ रहल छलहुँ हेँ। तऽ 50,000 सब्सक्राइबर पूरा होबाक एकटा बधाई जरूर बनै छै, लेकिन जतेक जतेक मेहनत मधुर मैथिली चैनल कऽ रहल छै दिन राति, ओहि हिसाबसँ 50,000 सब्सक्राइबर बहुत कम छै, लेकिन एकटा पड़ाव जरूर छै। ताहि लए कऽ अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, बधाई और मधुर मैथिली टीम के तरफ से सब गोटे के शुभकामना। ई नंबर के अहाँ सब जे 2023 में हम सब जे लाइव अबियै तऽ पाछा में ओ सिल्वर बटन राखल। नहि, हम सीधा कहऽ चाहै छियै कि आइ हम नून रोटी वेब सीरीज के संबंध में किछु अपडेट्स करऽ लए एलहुँ हन। ओहिमे सबसँ पहिल हमर रिक्वेस्ट इएह अछि जे कम से कम 75,000 1 लाख सब्सक्राइबर के टारगेट अहाँ सब पूरा नहि करवायब तऽ कम से कम 75,000 सब्सक्राइबर पर ही हमसब first video first episode release कऽ सकै छी। ई तऽ हम टारगेट जरूर सेट करब और आगे के संबंध में बतायब जे हमरा सबके फर्स्ट एपिसोड आबैत आबैत कते समय लागत, की लागत, कियाकि किछु व्यस्तता बहुत ज्यादा बढ़ि गेल छै, टीम के एकदम अभाव छै, मधुर मैथिली के पास टीम नहि छै, ककरो पे नहि कऽ सकैया और अखन एडिटिंग चलि रहल छै और एडिटिंग में अखन मुख्य रूपसँ खर्चा लागि रहल छै। तऽ ओहो संबंध में तऽ 3 टा अपडेट में एकटा तऽ रहै जे 50,000 सब्सक्राइबर जे पूरा भेल हमर सबके मैथिली के यूट्यूब चैनल पर, एहि लए बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। बेर बेर हम बधाई दऽ रहल छी। 42 गो आदमी, कम से कम 50 आदमी तऽ जुड़ू लाइव में। सब्सक्राइबर भेला से नहि होइ छै ने। वेब सीरीज कहिया आबि रहल अछि? अंकुर कुमार जी, सबटा अखन हम अपडेट दऽ रहल छी, अहाँ सब खाली ध्यान से पूरा लाइव में रेगुलर रहू। एकर आइ प्रॉपर विधिवत एगो ऑफिशियल अनाउंसमेंट एहि पेज से अछि। हाँ, देखलियै हम। सर जी, मुखिया जी मूवी क्लिप कहिया तक एतै? मस्ती मसाला जाबे ई मूवी मतलब अलर बलर में टाइम छै ताबे हम रिलीज कहि रहल छी। मुखिया जी क्लिप हम रिलीज करी कि नहि करी, हम वो असमंजस और दुविधा में छी, कियाकि जे स्टैंडर्ड जे क्वालिटी के चीज अहाँ सब मधुर मैथिली पर अखन देख रहल छियै, ओहिमे मुखिया जी अखन रिलीज केनाइ हो सके अहाँ सबके नहि नीक लागे या एक्सपेक्टेशन बहुत बेसी हैत अहाँ सबके। तऽ ई सबसँ कनि हमसब असमंजस में छी जे की ओ कंटेंट छोड़बाक चाही। हालांकि निर्देशन हमरे छै, अभिनय इनके छै और बहुत चीज यूनिक चीज चीज छै ओ फिल्म में, बट स्टिल हमसब कनि संकोच कऽ रहल छी ओ कंटेंट के ऑन एयर करे में, कियाकि स्टैंडर्ड आब एकटा सेट छै मधुर मैथिली के। ओ स्टैंडर्ड पर मुखिया जी कहूँ ने कहूँ हमरा अपना जेना बुझाइया जे कमजोर भऽ जाइ छै तहन फेर, बट मे बी 10 साल पहिले के आइसँ 2022 छै, 2011 में रिलीज भेल रहे मुखिया जी। I hope अहाँ सबके साउंड एकदम क्लियर आबि रहल हैत। नहि एकटा तो कहि दिते। सर जी हम ओहे गाम से छियो, मस्ती मसाला। कोन गाम से छी मस्ती मसाला जी? कैच मसाला, एवरेस्ट मसाला तऽ हम बुझि रहल छी, लेकिन ई मस्ती मसाला एमडीएच मसाला, एमडीएचओ मसाला छै, लेकिन ई मस्ती मसाला जे अहाँके अछि 50 के कांग्रेस बलियार। अच्छा दबंग आबि गेल अहाँके। अच्छा बलियार गाम से छी, बहुत नीक। सज्जन जी के की हालचाल छनि बलियार गांव में? खैर ई पुरान मेमोरी छै, अखन ओते पर में। क्वेश्चन, अहाँके मिथिला राज्य पर की राय अइ? रश्मि देवी। हमेशा से रश्मि जी वएह राय छै जे हमरा सबके मिथिला राज्य चाही। मिथिला राज्य हमरा सबके चाही, इएह हमर राय अछि। अहाँके की राय अछि एहि पर? सर सब ठीक छै। 41 आदमी जुड़लथि। देखियौ जाबे 50 आदमी कम से कम नहि जुड़तथि हमर सबके, अहाँ सब ई लाइव टेलीकास्ट के शेयर करियौ। जे सब जुड़ल छी, जे सब कमेंट में छी, जे वीडियोस। मेरा नाम शिशु झा है, आपसे कैसे मिले सर? मिले मिलबाक लेल तऽ मुंबई में आबऽ पड़त अहाँके। वेटिंग विगरसली फॉर नून रोटी भाई Amit Mishra ji. Sure Amit Mishra ji, we are also at the edge to complete the edit process and release it as soon as possible, but it will take time certainly, and that's why I'm today here to update about the releasing, and you people have to wait along. कोन ऐप पर? हम अहाँ सबके इएह क्वेश्चन के जवाब दै लए आयल जे कोन ऐप पर अहाँ देख सकै छी, कतऽ देख सकै छी। हमरा 50 टा आदमी जुड़ल खाली देखा जायत। चलू 54 आदमी जुड़लथि। आब हम ई चीज के पहिले तऽ एकटा विषय रहे हमर सबके जे 50,000 सब्सक्राइबर ला बहुत बहुत धन्यवाद, बधाई। ई टारगेट नहीं छै, टारगेट ऐसा बहुत आगे के छै। कम से कम 1 लाख सब्सक्राइबर के तऽ फर्स्ट प्रायोरिटी पर टारगेट छै, जकर आधा पड़ाव हम सब पूरा कऽ लेलहुँ। एहि लए चलू ई एगो नहीं बहुत पैघ तऽ एगो छोट उपलब्धि जरूर कहल जा सकैए। आगे आब अहाँ सबके हाथ में जेकर सब्सक्राइबर के केना और आगे बढ़ेबै, इंक्रीज करेबै। दोसर बात, मधुर मैथिली के जे अपकमिंग वेब सीरीज छै, जे क्राउड फंडिंग से बनल छै, क्राउड फंडिंग से पूरा फंड नहीं जमा भऽ सकलै और अखन एडिट में छै और एडिटिंग में खर्चा लागि रहल छै। तऽ ओहि लए हमरा सब के अहाँ सबसँ एक बेर फेर अपेक्षा अछि जे किछु किछु पे केने छी या कंट्रीब्यूट केने छी, ओ सब एक एक बेर और हिम्मत करियौ। अगर केओ 500 केने छी तऽ एक बेर 500 और, केओ 100 केने छी तऽ एक बेर 100, केओ 1000 1100 15 केने छी तऽ एक एक बेर और अहाँ सब कंट्रीब्यूट करू, जाहिसँ कि हम सब पोस्ट प्रोडक्शन एडिट कंप्लीट कऽ सकी। एडिटिंग लए हमरा सबके क्राउड फंडिंग के कनि एक्सटेंशन देबऽ पड़तै और अहाँ सबसँ रिक्वेस्ट हमरा ई करऽ पड़ि रहल अछि जे अहाँ सब एकर कंट्रीब्यूशन मनी अमाउंट के कनि और बढ़बियौ, जाहिसँ कि हमसब पोस्ट प्रोडक्शन कंप्लीट कऽ सकी। कियाकि हमसब जेना तेना एडिट नहि करऽ चाहि रहल छियै जे कतौ दऽ देलियै, केओ कऽ रहल छै अपन जेहने सेहने। अहाँ कोनो नीक काज करबै तऽ फेर ओतऽ इन्वेस्ट कियाकि देखियौ अखन ट्रेलरो के जे एडिट भेलै ओहिमे देखल जाय तऽ बहुत खर्चा छै, लेकिन सब खर्चा के हम कहाँ कहाँ से कम कऽ दै छियै, केना कऽ नीक एगो स्टैंडर्ड क्वालिटी के चीज बनै छै। लेकिन तैयो बेसिको तऽ लगबहे पड़ै छै, एडिटर के टीम बैसतै, कियाकि आब आगे जे हम अपडेट करऽ वाला छी ओहो ई प्रॉब्लम से जुड़ल छै कि पहिले तऽ चलू जे एडिट पर मे हम अपने बैसै छलियै, एडिट ट्रेलर के एडिट हम अपने केने छियै, बाद बाकी ओकर रेस्ट टेक्निकल प्रोसेस प्रोफेशनल जगह भेल छै, जेना sound, background music, colouring and all ई सब, जेकि हम ब्लॉग में सेहो देखा चुकल छी अहाँ सबके। आब अखन समय ई छै जे हमरा सबके एकटा और मैथिली फिल्म प्रोजेक्ट ऑफर भेलैए डायरेक्ट करे, स्क्रीन प्ले राइटिंग करे लए और ओकरा प्रोसेस करे लए, और उ सब जल्दी में छथिन, हुनका सबके जल्दी ई फिल्म कंप्लीट कराबे के छै। ई बहुत महत्वपूर्ण सूचना है, एकरा ध्यान में रखियौ। तहन अगर मधुर मैथिली टीम से विकास झा और रोशनी झा कोनो दोसर प्रोजेक्ट पर लागि जाइ छथिन, मतलब कि एतऽ कोनो टीम नहि छै जे क्रिएटिव लेवल पर में हैंडल कऽ सके। अखन केओ एडिटर रहबो करतै तऽ ओतऽ गाइडो करै लए नहि छै, और मैथिली में एडिटर भेटनाइ तऽ मुश्किले छै। कोनो नॉन मैथिल भाषी या व्यक्ति एडिट कर पर बैसथिन, अब बजथिन कि बैसल छथिन कऽ रहल छथिन, अखन तक जे गाइडेंस दऽ सकै छलियै ओहि हिसाबसँ, कियाकि बहुत कॉम्प्लिकेटेड सीरीज छै, बहुत एते इजी स्टोरी एकर छै नहि। अहाँ सबके जते ट्रेलर में बुझायल हैत ओते नहि छै, बहुत मल्टी लेयर्ड स्टोरी छै, ओहिमे एडिटिंग में बैसऽ पड़तै। तऽ बैसै लए आब समय नहि छै, कियाकि एकटा प्रोजेक्ट अखन सामने आयल छै और वो मैथिलीए के सेवा लेल छै, मैथिलीए सिनेमा छै, ओहिसँ मैथिलीए आगे बढ़तै। और मधुर मैथिली के उद्देश्य मात्र मधुरे मैथिली के नहि बढ़ेनाइ छै, बल्कि मैथिली के आगे बढ़ेनाइ छै। तऽ ई सिनेमा के जे छै से हमसब विधिवत एकर प्रोसेस में लागि चुकल छी, हमर एग्रीमेंट कॉन्ट्रैक्ट साइन भऽ चुकल अछि और ई प्रोजेक्ट के हमरा से बहुत ज्यादा एक्सपेक्टेशन छै जे हम एकर निर्देशित करियै। तऽ यदि हम ओ प्रोजेक्ट के निर्देशन में लगबै तऽ मधुर मैथिली के नून रोटी वेब सीरीज के रिलीज अखन एक्सटेंशन हेतै और डिले हेतै, लेट हेतै। ऑलरेडी हम दिसंबर के डेडलाइन पर रही, दिसंबर डेडलाइन तऽ हमरा खैर फेल भए गेल, लेकिन आगे अखन और डिले हेतै कम से कम 3 महीना, कियाकि एगो फिल्म के शूटिंग करे में जनवरी से हमर ई फिल्म शूटिंग स्टार्ट हैत और फरवरी तक चलत, ओहिके बाद फेर ओहो फिल्म के एडिट, खैर ओकर कनि एगो अलग टीम छै, ओतऽ एगो बजट छै तऽ ठीक छै, लेकिन ई प्रोजेक्ट पर मे अखन आब हमसब डिले करबै तऽ एकरा जाइत जाइत हमसब अप्रैल तक जा सकै छी। रिलीजिंग हमसब अप्रैल तक जा सकै छी और अप्रैल मे, और ई चीज से अहाँ सब क्वेश्चन जे कोन ऐप पर देख सकै छी, ई तऽ अंडरस्टूड और फैक्ट छै ना। क्राउड फंडिंग हमसब कोन चैनल लए केलियै, अहाँ सब ककरा पर भरोसा केलियै? मधुर मैथिली पर। तऽ मधुर मैथिली पर भरोसा केलियै तऽ ई वेब सीरीज मधुर मैथिली पर ही रिलीज हेतै अखन तक के प्लान के हिसाब से, तऽ एहिमे कोनो दुविधा और कंफ्यूजन होबऽ के नहि चाही। अगर अहाँ ई एक्सपेक्ट कर रहल छी जे नेटफ्लिक्स पर चलि जेतै, अमेजॉन प्राइम पर मे, तऽ एक्सपेक्टेशन बहुत ज्यादा अछि, मतलब वाजिब एक्सपेक्टेशन से, कियाकि बनल रहे मधुरे मैथिली लए। नेटफ्लिक्स और अमेजन सीरीज पर में वेब सीरीज बने वाला के बजट अहाँ सब जानै छियै जे एक एपिसोड के 3-4 करोड़ होइ छै। एक तऽ हमसब एपिसोड ओ के स्टैंडर्ड पर तऽ नहि बनेलियै, लेकिन विजुअली ओकरा सबसँ कमो नहि बनेलियै, इहो हमर कॉन्फिडेंस अछि अपन। तऽ हँ, तऽ आगे ओ डीलिंग और टॉकिंग पर मे छै, जहन कंप्लीट एडिट भऽ जाइ छै तऽ सिटिंग मीटिंग चलि रहल छै, 1-2 राउंड भेलै, अगर ओ सब एग्री होइ छै हमर टर्म्स एंड कंडीशन पर, हमर टर्म्स एंड कंडीशन, ओकर टर्म्स एंड कंडीशन पर हम नहि मानै लए जेबै बात। हमर टर्म्स एंड कंडीशन ई रहतै जे भाई यूट्यूब पर रहबे करत, प्लस अहाँ ओ प्लेटफॉर्म पर चलबियौ और ओहिमे जे जे रेवेन्यू के भऽ सकैए, तहन अगर इस टर्म्स एंड कंडीशन पर मानै छथि तऽ नून रोटी एगो बहुत प्रॉफिटेबल कॉन्सेप्ट वेंचर भऽ जेतै और एहिसँ प्रॉफिटो भऽ सकैए और क्राउड फंडिंग के एगो ब्रिलियंट एग्जाम्पल हेतै, आउटस्टैंडिंग एग्जाम्पल सेट हेतै। अगर नहि होइ छै तऽ सिर्फ मधुर मैथिली पर ही रहतै और मधुर मैथिली पर ही रिलीज हेतै अप्रैल तक। और ई जहन हम सूचना दऽ रहल छी तऽ हम किछु कमेंट्स अखन नहि पढ़ि रहल छी, पहिले हम सूचित कऽ रहल छी, अहाँ सब ई पढ़ू, ई लाइव के बेसी से बेसी लोग तक स्प्रेड करियौ। और ई संबंध में आब हमरा कोनो भी क्वेश्चन है जे कहिया रिलीज हैत और कतऽ रिलीज हैत, तऽ हम सीधे सीधे ई लाइव के लिंक अहाँके शेयर करे वाला छी। और यह अपडेट काल्हि हमसब फेसबुक पर में आबि कऽ सेहो करबै, हालांकि व्यस्तता बहुत ज्यादा छै, फेसबुक पर में अगर नहि आबि सकलहुँ तऽ यूट्यूब पर ऑफिशियली तऽ हम ई चीज के लाइव में अनाउंस कऽ रहल छी अखन। रश्मि देवी लगातार पूछि रहल छै जे अहाँके टीम में सब मैथिल अइ कि नहि? अहाँके टीम में, हमर टीम में 100% सब मैथिले छथि। हमर टीम में कोन टीम के अहाँ बात पूछि रहल छी हमरा नहि पता अखन फिलहाल। जे मधुर मैथिली, मधुर मैथिली के जे टीम छै तऽ इएह दुइये आदमी के टीम छै, एहिमे तऽ हमसब मैथिल छियै, एकर प्रमाण पत्र बांटे के जरूरत नहि। नून रोटी के जे सीरीज बनलै ओहिमे 99% लोग मैथिल छथि, 1% में किछु मुंबई के छथि, किछु मध्य प्रदेश के छथि। 1% नहि, 0. हाँ जे भी छै, मतलब बहुत कम जे कैमरा अटेंडेंट टीम रहे या फिर जे साउंड ई सबके टीम रहे से ऑन फ्लोर पर में शूटिंग करे काल मध्य प्रदेश या महाराष्ट्र से। प्रकाश जी रश्मि देवी हाँ। जे भाईजी अहाँ ई केना कहि सकै छियै जे हमर वेब सीरीज नून रोटी के स्टैंडर्ड ओते नहि, ई हमरा सब पर छोड़ि दियौ प्लीज। एहि लए कहि सकै छियै प्रकाश के कि हमसब ओते बजट स्पेंड नहि, हमरा सबके पास एगो एपिसोड के तऽ बजट रहबे नहि करे, पूरा सीरीज कहाँ से। लेकिन तैयो विजुअली ओ हमर सबके स्किल और सेट छै, कियाकि हम ओ इंडस्ट्री में काम केने छियै तऽ हमरा बुझल ओ केना अचीव कऽ सकै छी। कतबो करबै तऽ ओ लगबे करतै जे हमसब अखन मतलब अहू से बेटर कऽ सकै छी, अहू से बेटर कऽ सकै छी। और कनि हमरा सबके डेडिकेटेड फंडिंग और बजट भेटे तऽ बट हां बहुत एहन बहुत पॉसिबिलिटीज छै, बहुत एहन प्रॉब्लम्स रहे। और जै स्थिति में नून रोटी स्टार्ट भेलै, स्टार्ट टू एंड अखन खैर नहि भेलै, अखन एंड तऽ नहि हेतै जहन सीरीज। और ई सीरीज के कारण हमरा सबके देखल जाय तऽ हमसब रेगुलर कंटेंट हमर सबके प्रभावित भऽ रहल छै, हमर सबके नुकसान हमरा बुझाइया भऽ रहल छै, कियाकि अखन अगर हम रेगुलर अलर बलर बनाबैत रहितियै तऽ हमर सब्सक्राइबर 60-70 हजार पर रहितै, व्यूअरशिपो हमर डाउन नहि भेल रहितै। ई सीरीज लए हमसब बहुत सैक्रिफाइस केलियै, बहुत ज्यादा। हमर रेगुलर जे अर्निंग के जे सोर्स अछि हमर, ओ काज सबटा रुकि गेल यऽ। And how we are surviving due to this series, it's known to God only or we are knowing. But हाँ, जहिया से सीरीज जहिया से अहाँ सबके समक्ष आयत तहिया से पूरा चैनल फेर हम सब ई फिल्म के बाद हम सब आब ई टारगेट सेट कऽ लेने छियै, चाहे जे भऽ जाए, अखन जे हमरा फिल्म के चैनल नहीं छोड़ऽ के छै। चैनल पर में हमसब फेर टर्न अप हेबै। चैनल पर में हमरा बुझाइए 2023 के जून जुलाई से हमसब चैनल पर 100% टर्न अप हेबै। अखन जे हमरा फिल्म बट एकर ई मतलब नहि छै जे हमसब पूरा साफे छोड़ि देबै, कोनो किछु ने किछु। हम तऽ खैर शूट में व्यस्त भऽ जाए, भऽ सकैए अलर बलर नहि हेतै, बट हां किछु ने किछु किछु ने किछु कंटेंट आबि रहतै। और उएह क्रम में हम सोचने रहियै जे मुखिया जी के पार्ट वाइज हम सेहो रिलीज कऽ दियै ओहि पर में, ताकि हर week, every week there should be some content and किछु रिलीज हेबाक चाही। हम शूट पर रहबै तऽ मोस्टली रोशनियो जी शूट पर रहतथि, मोस्ट प्रोबेबली अगर नहि रहतथि तऽ ई हैंडल करथिन, केयर करथिन। अलर बलर अखन किछु दिन बट हाँ ओते अलर बलर या कहबै जे ओते जे हिसाब से हम सब मेंटेन करैत रहियै ओते कहि रहल छी जे जून जुलाई से हम सब मधुर मैथिली पर फेर अलरे बलरे बलर नहि मात्र बल्कि और किछु दू चारि दू दिन को प्रोग्रामिंग, कियाकि ओहिके बाद 100% एहि पर जुड़बै। अखन जे फिल्म भेटल यऽ ओ ऑफिशियल अनाउंसमेंट होइमे अखन और किछु दिन बाकी छै, लेकिन तैयो हम कहि दै छी कियाकि सी एम झा जे मिथिला आवाज यऽ, हुनकर मिथिला चैप्टर यूट्यूब चैनल सेहो छनि, डॉक्टर सी एम झा, हुनकर प्रोडक्शन के फिल्म छै। और अखन स्टोरी और नाम के विषय में नहीं कहब, एकर ऑफिशियल मुहूर्त और प्रीमियर मतलब अनाउंसमेंट एगो डेट हेतै और ओतहि से अनाउंस हेतै, लेकिन कंफर्म छै जे ई फिल्म भऽ रहल छै और एकटा मैथिली फिल्म हमरा हाथसँ निर्देशित होबऽ जा रहल अछि, जकर एकटा और कियाकि हम कहलहुँ अहाँके कि ई सिर्फ मधुर मैथिली के ग्रो कराबै के बात नहि छै, जहन मैथिली के ग्रो करबै के बात हेतै और हमरा हाथ में अगर अवसर भेटत कोनो भी तरहसँ तऽ हम ओकरा कहियो ना मना नहि कऽ सकै छियै, कहियो ओकरा ओहि लए हम अपन कदम पाछू नहि खींच सकै छियै। और हमर स्टोरी नहि छै, स्टोरी कॉन्सेप्ट अजीत भैया के छनि, अजीत आजाद भैया के, अपने बहुत साहित्यकार और प्रकाशक हैं, लेकिन ओकर बाकी ट्रीटमेंट सबटा हम अपन डेवलप अपन टीम ओहि लए अलगसँ पेड टीम वर्क कऽ रहल छै ओहिके पीछे। इवन नून रोटी के जे टीम लागल रहै ओहिमे असिस्टेंट निर्देशक, सहायक निर्देशक, प्रोडक्शन सेहो सब ओहिमे काज कऽ रहल छै, तऽ ओहो एकटा नीक काज प्रस्तुत करैके प्रयास हमर सबके ओतऽ फेर रहतै। तऽ अहाँ सबके फायदा ई अछि जे हम अगर रुकलो छियै तऽ कतहु किछु मैथिलीए कंटेंट बना रहल छियै तऽ हमर स्किलसँ अहाँके सबके एगो आओर चीज तैयार भऽ रहल छै तऽ ओहो देखै लए भेटत। ओहिके बाद फेर नून रोटी तऽ खैर आबिए रहल छै, बट वेट करऽ पड़त। आओर ई लेट जे भऽ रहल छै नून रोटीमे, ओहि लए हमरो अपने बहुत क्षोभ भऽ रहल अछि मोनमे, हम ओहि लए अपने बहुत मोन कोनो बहुत एहि लए नहि अछि हमरो आब, कियाकि ट्रेलर रिलीज भेलाके बाद एक्साइटमेंट सबके बढ़ल छै, लेकिन अखन एक्साइटमेंट अगर किछु दिन डाउनो भऽ जेतै तऽ ई विश्वास राखू जे जहन बनि कऽ कम्प्लीट और सामने एतै ने तऽ एहिसँ 10 टाइम्स ज्यादा एक्साइटमेंट हम क्रिएट करब। पहिने क्रिएट कयल जेतै तहन ओ एपिसोड रिलीज कयल जेतै। पहिले एक्साइटमेंट एहन क्रिएट कयल जेतै ने जे एपिसोड रिलीज हेतै तऽ चलू अखन। और इहो एगो लेकिन मोन में शिकायत है जे ट्रेलर के जे व्यूअरशिप हेबाक चाही अखन तक मात्र 40,000 41,000 पर में यूट्यूब पर में अटकल अछि, लेकिन फेसबुक पर में और किछु, क्योंकि एकरा हम फ्री कऽ देलियै मल्टी प्लेटफॉर्म पर, जकरा जहाँ मोन है वहाँ रिलीज हो, तऽ अलग अलग जगह से जे किछु सोर्स सोर्स कंटेंट भेलै तऽ टोटल टोटल व्यूअरशिप अगर ट्रेलर के सब जगह के मिला कऽ मानल जाय तऽ 1 मिलियन से बेसी व्यू छै। दोसर एकटा चीज हमर ई रिक्वेस्ट अछि जे जते भी 50,000 सब्सक्राइबर यूट्यूब पर छथिन, 1 लाख प्लस फॉलोअर हमर सबके फेसबुक पर छथिन, ई सब दर्शक से हमर ई रिक्वेस्ट है जे अहाँ मधुर मैथिली पेज जे इंस्टाग्राम पर छै और ट्विटर पर छै एकरा अहाँ सब जरूर फॉलो करियौ, कियाकि आइ काल्हि भऽ की गेल छै ने, इंस्टा आइ काल्हि बहुत ज्यादा ट्रेंड कऽ रहल छै, ओहि पर वीडियो, ओहि पर अगर अहाँके फॉलोअर्स नहि अछि तऽ अहाँके व्यूअरशिप में या ट्रेंड करऽ में एहि सब में कनी दिक्कत होइ छै। तऽ इंस्टा पर अगर हमर सबके फॉलोअर हेतै हेतै तऽ ओतौ हमसब रेगुलर बेसिस पर एक्टिव भऽ पेबै, ओतौ कंटेंट हमर सबके जे जेतै ओतऽसँ इंस्टा रील्स होइ कि छै ओ वायरल भऽ गेल या छोट छोट कंटेंट के 1 मिनट 1.5 मिनट के रहल तऽ ओ लोग बेसी देखै छथिन ओतऽ, तऽ फॉलोअरे नहि रहतै तहन फेर एगो चैनल के मतलब नहि छै। तऽ इंस्टाग्राम जते आदमी यूज करै छी अहाँ मधुर मैथिली के फॉलो जरूर करियौ इंस्टाग्राम, इंस्टाग्राम और ट्विटर दुनू जगह फॉलो करियौ, ई दुनू प्लेटफॉर्म पर हमर सबके उपस्थिति एखन कमजोर अछि। यूट्यूब से ज्यादा इंस्टा एक्टिव भऽ रहल छै लोग, तऽ इंस्टा एक्टिव तहन फेर मधुर मैथिली किया नहि हेतै? ओतौ हमसब छोट छोट रील्स देबै, रील्स इन सेंस ई नहि जे आब हमसब नाचि रहल छियै, जे कंटेंट हमर सबके बनि रहल छै ओहिमे जे कोनो पंच छै से जेतै, ओकरा लोग सब ओकर रील्स बनेथिन, ओकर रीमेक करथिन। या जे इंस्टा पर में अखन हमर सबके रील्स के व्यूज बहुत बेसी नहि भऽ रहल छै तऽ डिस्करेज भऽ जाइ छै। आब इंस्टा रील्स के फॉर्मेट अलग छै, एकदम वर्टिकल से अपने मोबाइल स्क्रीन के हिसाब से बैस के एडिट करू, कट करू, बहुत ज्यादा। यूट्यूब शॉर्ट्स हम नहि दऽ पाबि रहल छियै। सबसे ज्यादा हम सब जहन कतौ बैसलहुँ तऽ आइ काल्हि भऽ की गेल छै, लोग ई नहि पूछै छै जे अहाँके फेसबुक पर कते अछि या यूट्यूब पर, पूछै छै, एहन बात नहि छै नहि पूछै छै, बट सबसँ पहिल क्वेश्चन आबै छै जे अहाँ इंस्टा एक्टिव कते छी, अहाँके इंस्टा पर कते फॉलोअर है, ओहि के अकॉर्डिंगली अहाँके आइ काल्हि जज कयल जाइ छै जे अहाँ फैन बेस अहाँके कोनो देखियौ बहुत बेसी नहि छै रेवेन्यू मॉडल फिर इंस्टा के नहि छै ने, रेवेन्यू मॉडल अगर रेवेन्यू नहि, बट ओतऽ से लोग नोटिस करै छै जे इंस्टा पर अगर अहाँके फॉलोअर्स अछि तऽ ओहिसँ कनेक्शन अहाँके यूट्यूब पर बढ़ै छै, लोग ओतऽ से अच्छा एकर यूट्यूबो चैनल छै तऽ देखै छियै। ई चीज हम और गौर कतऽ केलियै, अखन एकटा पैरोडी जे लाल काकी रोस्टो केने रहथिन अमित जे छथिन, ओ इंस्टा एक्टिव भऽ भऽ कऽ हुनकर रील्स वायरल, सॉन्ग्स वायरल भेलनि, ओहि पर लोग रील्स बनेलकै, ओतऽ से हुनकर यूट्यूब कनेक्ट भऽ गेलै। आइ के डेट में हुनकर 1 लाख प्लस सब्सक्राइबर छै, जबकि हमर सबके पाछा ओ स्टार्ट केलखिन यूट्यूब। ओ ओकर 1 लाख सब्सक्राइबर हमर सबके जे रुकलियै पॉज भेलियै ने ओहि बीच में बहुत ग्रो कऽ गेलियै, तऽ हमसब ग्रो हमसब रुकि गेलियै ने, फेर हमर सबके रेगुलर कंटेंट रुकि गेलै, से प्रॉब्लम छै ने हमरा सबके साथ। भाईजी दुनू प्लेटफॉर्म के पिन लिंक कऽ दियौ। हाँ, इंस्टा के आईडी मधुर मैथिली के पिन करऽ पड़तै, जैसे ओना लोग सबटा वीडियो में हमर सबके हरेक वीडियो में इंस्टा और ट्विटर के लिंक मधुर मैथिली के सबसे प्लस पॉइंट ई छै जे लोग जे पूछे छथिन जे ई मतलब फेसबुक पर या यूट्यूब पर या इंस्टा पर कोन नाम से छै, मधुर मैथिली कोनो भी प्लेटफॉर्म पर डिफरेंट नेम से नहीं छै, ओनली मधुरे मैथिली नाम से छै, ओकर लोगो सेम छै, ओकर नाम सेम छै। हर वीडियो के डिस्क्रिप्शन में इंस्टा और ट्विटर लिंक छै, केओ डिस्क्रिप्शन नहीं पढ़ै छै, that I agree, सिर्फ वीडियो देख लै छथिन, लेकिन जे ओतऽ जाय चाहथिन तऽ उनका आराम से फिट इंडिया, फिट इंडिया के फिट इंडिया नून रोटी वेब सीरीज कोन प्लेटफॉर्म पर रिलीज? अरे तखन से तऽ इएह चीज हम कहिए रहल छी, फिट इंडिया 10G नून रोटी मधुर मैथिली पर ही रिलीज हेतै ने, नून रोटी के तऽ बनले छै मधुर मैथिलीए ले ओ बनायल गेल छै। अगर हमरा मधुर मैथिली पर चैनल पर नहीं रिलीज करे के रहता तऽ अखन हम एते दर्द नहीं हम लेतियै, अखन हम मलर मलर करैत रहतियै हम सब। जे हम सब नून रोटी बनेलिए, सीरीज बनेलिए चैनल के ग्रो करवे ला, लोग तक पहुंचावे ला, और हम सब चैनल के डाउन क चुकल छियै नून ऐसे चैनले डाउन भ गेलै। अहाँ के बताबी तऽ अखन तक हम ट्रेलर रिलीज केला के बाद और टीजर रिलीज केला के बाद मुश्किल से ई दुनू चीज हमरा मात्र 150 1500-1600 सब्सक्राइबर हमरा इंक्रीज केलक, बाकी सारा सब्सक्राइबर हमर सबके अलग अलग वीडियो से इंक्रीज भऽ रहल छै। पूरा हम सब डिटेल्स एनालिटिक्स रिपोर्ट तऽ हमरा हैंड में सारा छै सामने, कोन वीडियो से हमरा सब्सक्राइबर हिट हमरा बेसी भेट रहल छै, वो हमरा अलग अलग से भेट रहल छै, लाल काकी से भेट रहल छै, not by नून रोटी से। This is amazing thing. But ठीक छै, हम एहि दुआरे लए के लिए मे बी एपिसोड जहन रिलीज करबै तऽ बेसी एहि पर मे क्राउड जमा हेतै। हालांकि टीजर में मात्र 12-13 हजार भेलै, बहुत आदमी के इहो कहब छनि जे टीजर बेटर छै, ट्रेलर कमजोर छै, बहुत आदमी के ट्रेलर नीक लगलै हन, मैक्सिमम आदमी के टीजर डिफरेंट थिंग छै, टीजर डिफरेंट थिंग होइ छै, प्रोमो डिफरेंट थिंग छै। अखन एपिसोडिक प्रोमोज हेतै, ट्रेलर अखनो ट्रेलर बनतै, अखन तऽ बहुत सारा चीज छै। कतौ हर खेल में हर पिच पर में सचिन तेंदुलकर चौके नहि मारलकै, बहुत जगह जीरो पर आउट भऽ के चलि आयल छै, बट एक एगो खेल में अगर वो एहन जमि गेलै, ओकर सिग्नेचर लाइक बनि गेलै कि सचिन तेंदुलकर जब मास्टर ब्लास्टर, तो then for every match on every pitch he is a master blaster. मतलब जीरो पर आउट भऽ जाइ छै तऽ ओकर मास्टर ब्लास्टर के जे सिग्नेचर छै से छीन लेल जाइ छै ओकरासँ। तऽ हमर सबके जे सिग्नेचर है जे एंटरटेनमेंट मैथिली में एगो ग्रेट क्वालिटी के एंटरटेनमेंट देनाइ, दिस is thing, हम ई हमर सबके सिग्नेचर अछि और ई मेंटेन रहतै। समय लागि रहल छै, बीच में ई वेब सीरीज लऽ कऽ ने हमसब बहुत ज्यादा बर्डन लऽ लेने छियै, लोड लऽ लेने छियै, हमसब एन्जॉय कऽ रहल छियै प्रोसेस के, एन्जॉय कऽ रहल छियै प्रोसेस के, बट हमरा सबके बुझाइया जे ठीक छै। हमरा सबके भेल जे वेब सीरीज जेना टीवीएफ सब बनेलकै पंचायत या एस्पिरेंट्स, बहुत ह्यूज ग्रोथ देखलियै, तऽ ओ कॉन्सेप्ट के हम लगा लेलियै एखन, लेकिन शायद किछु जल्दी डिसीजन लऽ लेलियै। अखन हमरा सबके साल 2 साल 3 साल अलर बलर या किछु light comedy version videos content ही, ताकि चैनल बहुत मजबूत भऽ जेतै, एते मजबूत कि 6 महीना के होल्ड दऽ देलियै तैयो चैनल कतौ गड़बड़ेतै नहि। अखन एकदम नाजुक वेरी सीडिंग कंडीशन में मधुर मैथिली चैनल छलै, और सीडिंग कंडीशन के टाइम में हम सब एते बड़का एक्सपेरिमेंट कऽ देलियै। दिव्यांश कहि रहल छथिन जे ट्रेलर के टाइम 48 के समथिंग छलै सब्सक्राइबर, अखन 50.8 के छै, I think 2 के आसपास सब्सक्राइबर ट्रेलर के बढ़ले। ट्रेलर सब्सक्राइबर जे ट्रेलर से नहीं बढ़ले है, ट्रेलर हमरा कते सब्सक्राइबर देलके सिर्फ ओ देखल जेतै ने कि ट्रेलर वीडियो पर हमरा सब्सक्राइबर कते एलै, बाकी दोसरो वीडियो पर आबैत रहै छै रेगुलर सब्सक्राइबर। अगर ट्रेलर नहीं रिलीज केने रहितियै तऽ 49,000 सब्सक्राइबर रहितै। नहि नहि, और ट्रेलर कियाकि के बाकी बाद जे ई 2000 सब्सक्राइबर में सारा वीडियो के रिपोर्ट्स छै, जे हम नहि। कहियो अलर बलर के पहिल वीडियो जे बनेलियै ओहो पर 25 गो सब्सक्राइबर एक महीना में नहि, और हिट केने छै। ट्रेलर के सब ई सॉरी यूट्यूब के सब्सक्राइबर अहाँ के बढ़ले या कहिया से, जहन हम सब ई न्यूज़ 18 बिहार पर जे लाइव नहि, नहि, ओहिया से देलियै, और नहि। तकरा बाद ई मिथिला मिरर मिथिला जहिया से मिरर, केलकै। हाँ, मिथिला मिरर के ई दूटा के बाद से कनी मिथिला मिरर जहिया के बाद से रिपोर्ट, बहुत सीधा मिथिला मिरर के रिपोर्ट के जे वीडियो उ सब देलखिन, उ सब हुनकर पेज पर में हाँ। करीब 7.5-8 लाख व्यूज छै। ओतऽ से हुनकर सीधा पेज से, घिचल तऽ ओतऽ से फेर हमर सबके फेर एक बार, नहि तऽ मोमेंटम ट्रेलर के करीब 29-30 हजार पर जाकर रुकि गेल छलै। तऽ ओतऽ से फेर बढ़लै, फेर बिहारी न्यूज हमर सबके इंटरव्यू केलकै, ओतऽ से मोमेंटम कनी गेन केलकै। तऽ एना एना कऽ भेलै। तऽ मोटा टोटल मोटी अखन हम तक सब देखल जाय तऽ ई ट्रेलर के व्यूज हर प्लेटफॉर्म पर काउंट कयल जाय, रील्स वगैरह सारा इंक्लूड कऽ के, तऽ करीब 1 मिलियन के व्यूज छै और करीब 10 मिलियन के रीच छै एकर। हर प्लेटफॉर्म पर केओ कतौ अपलोड कऽ देलकै, ककरो 100 व्यू, ककरो अब लाल काकी पेज पर हमसब ट्रेलर दऽ देलियै तऽ 1.5 लाख व्यूज ओतौ छै, 50,000 व्यू एहिठाम छै। एकटा क्लिप हमर सबके फेसबुक पर में 30 सेकेंड वाला वायरल भेलै, 3 लाख व्यू ओकर भऽ गेलै। तऽ एना एहन बात नहि छै लोक नहि देखलकै, लोक देखलकै, लेकिन डेडिकेटेड एकटा प्लेटफॉर्म पर ओकरा नहि देखल गेलै। तऽ एहिमे और हमसब अखन तक सारा ऑर्गेनिक व्यूज छै, एहिमे कोनो हमसब स्पॉन्सर्ड एड नहि चलेलियै। यूट्यूब पर में एक बेर 500 रुपीज के जस्ट एक्सपेरिमेंट की रिजल्ट भेटे है हमरा, गूगल एड के थ्रू ट्रेलर के प्रमोट करे के कोशिश केलिए, बट कोनो सिग्निफिकेंट रिजल्ट नहीं भेटलै। ओते हमर नॉर्मल ऑर्गेनिक ओहिसँ बेहतर 3 गुना 4 गुना ऑर्गेनिक व्यूज हम गेन करै छी। तऽ यूट्यूब गूगल एड्स हमरा कोनो फायदामंद नहि बुझायल। तखन फेर बात मोटा मोटी गप जे हम सब कहऽ चाहै हाँ। छियै ओ ई कहऽ चाहि रहल छियै जे नून रोटी वेब सीरीज जे एतै ओ अप्रैल तक एतै, मैक्सिमम जे टाइम लेबै हमसब, मिनिमम मार्च तक भऽ सकैया। दोसर मधुर मैथिली के जे डेली बेसिस कंटेंट छै, अलर बलर या और हमसब जे भी अपकमिंग डेज में ओकरा अनबै, ओ हमसब छोड़बै नहि। किछु दिन के अहाँ सब और इंतजार करू, ओहिके बाद जहिना चलै छलै अलर बलर ओहिसँ बेटर क्वालिटी और ओहिसँ बेटर कंटेंट लऽ कऽ हमसब एबै। और बहुत सारा चीज इंटरव्यू वाला हमसब सोचने छियै, ब्लॉगिंग सोचने छियै, तऽ ई सब लऽ कऽ एबै। लेकिन हँ, किछु दिन के हमरा सबके समय दिअ। ओ समय एहि लए चाही, हमसब बैस कऽ रिलैक्स करऽ लए ओ समय नहि मांगि रहल छी, ओ समय एहि लए कियाकि हिनका एकटा मैथिली फिल्म अखन बीच में आबि गेलैया, ओहो छोड़ि नहि सकै छी, कियाकि जहन इंडस्ट्री बनबैके छै तऽ सिर्फ अहाँ एकटा चीज लऽ कऽ इंडस्ट्री नहि बना सकै छियै, इंडस्ट्री सबके लऽ कऽ बनै छै। तऽ बीच में अगर कोनो काज एलैया तऽ ओहो केनाइ ओतबे जरूरी छै। टीम, एकटा टीम क्रिएट होइ छै ओहिसँ, तऽ बस ओहि चीज लए एकटा समय चाही जे हिनकर शूट कम्प्लीट भऽ जेतै, जे हिंदी अखन मैथिली सिनेमा बनि रहल छै ओ, ओहिके बाद हमसब नून रोटी पर लगबै, संग संग अलर बलर सेहो स्टार्ट हेतै, और जे भी इंटरव्यू, ब्लॉगिंग, रोस्टिंग, लाल काकी जते भी हमर सबके छै ओ सब एतै नया तरीका से। तऽ उएह कहि रहल छलहुँ जे जेना अखन ओ कहलखिन जे आबऽ वाला टाइम में मधुर मैथिली चैनल मैथिली भाषा में सबसे बड़का चैनल हेतै, जे मिथिला जय मैथिली मिथिलांचल। बहुत बहुत धन्यवाद फिट इंडिया जी। अगला टारगेट 75 के सब्सक्राइब के सब गोटे शेयर करू ज्यादा से ज्यादा। हाँ प्रकाश जी बिल्कुल, अगला टारगेट हम 75 के मात्र देलियै, ताहिके बादे हम फर्स्ट एपिसोड स्ट्रीम करे के कंडीशन में आयब। और अखन ई 2 महीना 3 महीना तक हम अलर बलर टाइप कंटेंट नहीं दऽ रहल छी, हम कतौ से लाइव छी या ब्लॉगिंग टाइप कंटेंट्स जे हम इजिली कोनो डेडिकेटेड एडिट कऽ कऽ नहि, फोन से हम की एंटरटेनमेंट अहाँके कऽ सकै छी एहि तरह कंटेंट्स, कियाकि ऑफिशियली भले अहाँके ओ नीक लागे या नहि लागे, लेकिन चैनल के रन करे के लेल ओहि पर में किछु कंटेंट पब्लिश हेबाक चाही वीकली बेसिस पर में एटलीस्ट, जे कि और हम हमरा नोटिस लगैया केलियै। 10 दिन के अंदर में हम सब ई कोशिश करब जे हमर सबके जे नून रोटी के टीम छथिन ओहिमे से दूटा मेन लीड जे छथिन हुनका सब संगे हम सब सेहो लाइव आयब, मे बी ई 10 दिन के बीच में, तऽ ओहि लए अहाँ सब रेडी रहू, एते हम सब संगे में लाइव एबै। तऽ से सब चीज छै। तऽ एहि चीज के कनि ध्यान में राखैत अहाँ सब सँ इएह अनुरोध रहतै। फेर लोग जुड़ले नहि छथि बेसी, 50 गो लोग के हम इन्फॉर्म कऽ के की इंस्टा ला जे हम कहै छलहुँ ने जे इंस्टा पर जे फॉलोअर बढ़तै, इंस्टा पर सबसँ नीक ऑप्शन हमरा ई लागैया। फेसबुक पर हमसब जते भी जेना अहीं सब में से केओ हमरा सब संगे जुड़ऽ चाहै छियै तऽ हमसब यूट्यूब पर जोड़ि नहि सकै छी। फेसबुक पर हमसब एक बेर जोड़लियै तऽ ओहो किछु एहन प्रॉब्लम टेक्निकल भऽ जाइ छै, जते ओ टेक्निकल के रिसर्च केनाइ और सारा एहि चीज ला इंस्टा बहुत इजी छै जे अहाँ लाइव एलियै, ओहिमे अगर अहाँ हमरा सबसँ लाइव में जुड़ि कऽ बात करऽ चाहै छी, अपन बात राखऽ चाहै छी, तऽ अहाँ जुड़ि सकै छी। तऽ एहि लए जरूरी छै जे ओतऽ आदमी सब पहुँचथिन, देखथिन, तहन हमसब ओतऽ लाइव स्टार्ट करबै। आओर जते भी दर्शक छथिन, बहुत गोटे के मोन होइ छै जे हम बात करी, हम अपन पक्ष राखी, हम बहुत आदमी के अपन अपन बात विचार छनि, तऽ ओ हमरा सबके समक्ष राखि सकै छथि। लेकिन ओहि लए जरूरी छै जे ओतऽ आदमी सब फॉलो करथिन। फॉलो मीन्स ई नहि जे आब अहाँ हमरा सबके फॉलो करू, ई दिमाग से हटा दियौ। हमसब जते भी मधुर मैथिली पर क्वेश्चन आबै छै या रिप्लाई आबै छै, हमसब हर आदमी के बहुत नीक से रिप्लाई दै छियनि। तऽ ओतऽ जुड़ू अहाँ सब, हमर ई कहनाम अइ, जाहिसँ कि अपना सबके आपसी बातचीत भऽ पेतै लाइव के माध्यमसँ। कंटेंट तऽ चलू जे एतै ओ अहाँ यूट्यूबो पर देख रहल छी, फेसबुको पर देख रहल छी, बट इंस्टा पर ई फायदा छै जे अहाँ हमरा सब साथे लाइव में जुड़ि पेबै। आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, जमशेदपुर स्मार्ट किड्स, वाह, thank you. S के ब्लॉग प्रणाम। और कोनो ट्रेलर या क्लिप रिलीज हेतै की वेब सीरीज के? दिव्यांश, दिव्यांश जी, और ट्रेलर अखन एकटा और ट्रेलर बनतै, कियाकि अखन ओते खुलासा नहि करब, बट हाँ, रिलीज के टाइम में एकटा और ट्रेलर बनतै ताकि सबके एक्साइटमेंट के फेर से क्रिएट कयल जाय और ओकरा बहुत ज्यादा हम सब प्रमोट करबे ओ ट्रेलर के। और ओहि हिसाब से हम सब आब मतलब ओहि में तऽ पूरा day 1 to go, 2 days to go, 3 days to go, एना कऽ के पूरा चलते। मतलब 10 दिन आब ट्रेलर एपिसोड, पहिल एपिसोड आबै में छै तऽ हरेक दिन प्रमोशन चलते ओकरा, तऽ ओ एक्साइटमेंट हम क्रिएट कऽ लेबै, ओहि लए हमरा नहि टेंशन अछि। अहाँ हमरा वॉशिंग मशीन कीन कऽ देलियै, ओ देखियौ हुनकर कनिया डिमांड केलखिन, ओ कीन कऽ देलखिन। फिट इंडिया। अलग अलग एपिसोड 34। हमरा वॉशिंग मशीन चाही, हमर घरवाली सेहो डिमांड केलक, हमरा खरीद के देलियै, हुनका खरीद के देलियै। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। खरीद के देलियै ओहिसँ बेसी हमरा ई लागल जे अहाँके ओ याद अइ जे एपिसोड 34 छै वॉशिंग और ई लाइव में अहाँ सबसे एकटा अनुरोध और कयल गेलै जे क्राउड फंडिंग के इंटेंसिटी बढ़बियौ, अहाँ सबसँ हमरा सबके सहयोग चाही। आब हम फेर जे छै से एगो डेडिकेटेड आब हम टाइटल लिख कऽ आयब जे क्राउड फंडिंग के एक्सटेंशन हम सब देबऽ चाहै छी। किछु दिन तक हमरा एगो सर्टेन अमाउंट डेडिकेटेड कऽ के हमरा फेरसँ जमा करबाक अछि, ताहि कारणसँ बहुत रिक्वेस्ट रहत जे अहाँ सब कृपया एक बेर फेर जे कऽ देने छी, एक बार फेर कोशिश कऽ के जे जतबे केने छी, जेहे संभव भऽ सके। और जे नहि कऽ सकै छी, जे नहि कऽ सकै छी ओ नहि करू। हम सब किनको फोर्सली नहि कहि रहल छी, ओहि लए अननेसेसरी के हमरा बुझाइए जे आब ट्रेलर देला के बाद अहाँ सबके जे भी डाउट रहल हैत मन में, ओ तऽ क्लियर भऽ गेल हैत कि भाई ई सब एनाही मजाक ठकि नहि रहल छै ककरो। और अहाँ सबके अगर ओतबो नहि विश्वास हुए तऽ अहाँ ओ ट्रेलर लऽ कऽ मुंबई में कोनो प्रोफेशनल प्रोडक्शन हाउस में चलि जाउ और ओकर पूछियो, पता करे के प्रयास करियो जे एकर प्रोबेबल कॉस्टिंग कते भेल हेतै ई क्वालिटी कंटेंट बनावे में। अहाँ सबके सब चीज अपने क्लियर हो जायत केना होइ छै। तऽ लेकिन जे हो बेसिक छै, ओकर बाद हम एगो लाइव में आबि कऽ एकर जहन हमसब रिलीज करे के पोजीशन में रहब तऽ इहो हमसब क्लियर करब जे कते से कहाँ से कते पाइ सपोर्ट भेटल, कते हमर सबके इन्वेस्टमेंट भेल, कते खर्चा भेलै और इनक्रेडिबल बजट में केना ई पूरा प्रोजेक्ट संभव भेलै, बनि कऽ रेडी भेलै, सेहो सबके सबटा हमसब। या कोनो भी व्यक्ति हमरा सबके स्पॉन्सर करऽ चाहै छी, जेनाकि ट्रेलर में अहाँ सब देखने हेबै जे पावर्ड बाय डे बेस्ट कऽ के एकटा कंपनी छै। डे बेस्ट बहुत बढ़िया काज कऽ रहल अइ। अहाँके जे छै से फार्मेसी इंडस्ट्री में ड्रोन से मेडिसिन सप्लाई करे के कंपनी छै उ, और ड्रोन टेक्नोलॉजी पर बहुत सारा कंज्यूमर फ्रेंडली प्रोडक्ट्स बना रहल छै। ड्रोन से फूड डिलीवरी, ड्रोन से अहाँके मेडिकल डिलीवरी, ड्रोन से खेती में, खेत में अहाँके पूरा जे पेस्टिसाइड्स छै और जे भी ओकर खाद ई सब स्प्रे करे के टेक्नोलॉजी पर बहुत बढ़िया काज कर रहल यऽ। और आबे वाला टाइम में ओकरा डिफेंस ऑफ मिनिस्ट्री से बहुत बड़का प्रोजेक्ट सेहो भेटऽ वाला छै। तऽ उ कंपनी हमरा देवेश झा छथि हमर मित्र, उ हमरा सबके एगो बढ़िया डिसेंट अमाउंट सपोर्ट केने छथि और उ एगो कंपनी के रूप में एलखिन, कंपनी के तौर पर एलखिन, तऽ हुनका साथे हमसब स्पॉन्सरशिप वाला जे कोलैबोरेशन केलिए ओहिमे हुनकर सबके छै। तऽ अहूँ सबके अगर कोनो एहन कंपनी छी, एहन बिजनेस ये जे हम उ कोलैबोरेशन लेवल पर में हमरा सबसँ टाई अप करऽ चाहि रहल छी, तऽ निश्चित रूप से हमरा सबसँ टाई अप करू। अहाँके पूरा क्रेडिट जेना हुनकर पावर्ड बाय में छै, अगर अहाँ उएह लेवल उएह रेंज के सपोर्ट कऽ रहल छी तऽ पावर्ड बाय में दूटा कंपनी हेतै, प्लस जते भी अहाँके लोगोज अछि ब्रांड मीडिया के, जते भी अहाँके ब्रांडिंग कंपनी के नाम अछि, हर एपिसोड में ओकर डिस्प्ले हेतै एकदम एपिसोड के ओपनिंग में जे powered by this and this company, plus अहाँ सबके logo throughout the episode display करे के कंडीशन सेहो बनि सकै छै। हर पोस्टर पर, हर बैनर पर में अहाँके कंपनी के हमसब नाम डिस्प्ले करब, जाहिसँ कि विजिबिलिटी, कियाकि विजिबिलिटी मामला में अखन हम ट्रेलर के ओपन छोड़ि देलियै तऽ हर जगह अपलोड भेलै ट्रेलर। हमरा कोनो एहिसँ रेवेन्यू अर्न नहि करे के रहै यूट्यूब चैनल पर में, रेवेन्यू अर्न ओतेक कोन $10-15 के अगर अहाँ रुपीज में काउंट करियौ तऽ कोनो बहुत डिसेंट वैल्यू नहि छै। $10 में 800 रुपया, $15 में 1000-1200 रुपया, ओ रेवेन्यू अर्न केनाइ नहि होइ छै। लेकिन विजिबिलिटी ओ डेवेस्ट के आइ के डेट में कते हमसब देलियै, हमरा बुझाइए जे मोर देन 1 मिलियन विजिबिलिटी देलियै। ट्रेलर के ओपनिंगे में छै और कतौ भी अपलोड भेलै तऽ ओ पार्ट के काटि कऽ केओ अपलोड नहि केलकै। और कतौ छोट छोट रील्स जे हमसब चलेलियै 30 सेकेंड तऽ लास्ट एंड प्लेट हर रील्स में छै, तऽ ओतौ डेवेस्ट लोगो बनल छै। तऽ विजिबिलिटी लोग पूछि रहल छै जे भाई डेवेस्ट कंपनी की छै, हुनको सबसँ रिस्पॉन्स बढ़िया भेटल यऽ। हुनकर सबके इंटरनल जे कंपनी के टीम छै ओहो में ट्रेलर के पसंद कयल गेल यऽ। तऽ एहि तरह से कोलैबोरेशन हमसब सेहो कऽ रहल छी, जाकि अहाँ सब एकरा कमर्शियल लेवल पर में सेहो देखियौ। सपोर्ट ओहो तरीका से भऽ सकै छै जे भाई अहाँ के कंपनी अछि, कोनो बिजनेस अछि, तऽ से देखियौ अहाँ। प्रकाश जी के छनि भाईजी, ई भऽ सकैया जे मधुर मैथिली एके संगे दोसर प्लेटफॉर्म पर सेहो लाइव आबि सकैया, जेना यूट्यूब और फेसबुक, ई भऽ सकैया? आइए हम ट्राई केलहुँ स्ट्रीम यार्ड के थ्रू, लेकिन बहुत कॉस्टली हमरा बुझा रहल अछि। और ओते इन्वेस्ट कऽ कऽ हमसब अगर मंथली हमरा मांगि रहल अछि $25, $25 के हमर रेवेन्यू अर्निंग नहि अछि फेसबुक यूट्यूब पर मे, और हम $25 इन्वेस्ट कऽ कऽ पर तऽ मतलब एगो हमरा बुझाइए कि अलग सा तऽ से वाला बात भऽ जेतै ने। फेर अखन हमरा ओतेक ऑडियंस के वॉल्यूमो तऽ हेबाक चाही। हमरा इहो तऽ पता चलल जे एक लाइव मे हम बैसलियै तऽ हमरा कम से कम महीना मे हम 4 टा लाइव करबै तऽ हमरा $30 तऽ अर्न होबक चाही। $5-7 हमरा एकटा लाइव से हुए तऽ हम एक समय आइए हम ट्राई कऽ रहल छलियै, लेकिन आइ नहि सम्भव, ओ अपग्रेड मांगै छै। लाइव स्ट्रीमिंग के लेल पाइयो लागै छै। नहि, लाइव स्ट्रीमिंग के लेल जे प्रोफेशनल करबै, जेना अखन लोगो लागल रहितै ओहि पर मे, इएह लाइव हमर फेसबुक पर मे, ट्विटर पर, इंस्टा पर सेहो रहितै, तऽ ओहि लए पाइ लागै छै। और सचिन और एकर कोनो रेवेन्यू अर्निंग छै नहि। अहाँ कते एहिमे केओ अगर डॉलर साइन सब भेज देथिन हमरा सबके, केओ चैट मे केओ सपोर्ट कऽ देथिन तऽ ओहिसँ भऽ जेतै, या कोनो इंस्टा इमोजी अहाँ सेंड कऽ देबै तऽ ओहिसँ किछु रेवेन्यू आबि जेतै, तऽ ओसब बहुत नेग्लिजिबल रहै छै। हालाँकि बूस्ट ओहो करै लए कऽ रहल छियै, ओहो रिक्वेस्ट करै छियै, ताहिसँ लॉयलिटी फैक्टर एगो बनै छै और हमर लाइव के बेसी तहन यूट्यूब प्रमोट करतै। सचिन सिंह पूछि रहल छथि जे भैया नून रोटी यूट्यूब पर बस एतै ना, कियाकि हम आर्मी में छी, हमरा फेसबुक इंस्टाग्राम बैन छै। जी सचिन जी, जी जी यूट्यूब पर ही एतै, एकदम पक्का यूट्यूब पर ही एतै। पहिले यूट्यूब पर एतै तहन फेसबुक पर एतै, और वीकली एतै, मतलब 8 गो एपिसोड छै तऽ 2 महीना के कंटेंट तऽ पूरा छै एकदम। और एगो कंटेंट से बहुत सारा कंटेंट बनतै। आब 30 मिनट के एपिसोड छै तऽ जरूरी नहि छै जे 30 मिनट के अपलोड भेला के बाद ओ 5-5-5 मिनट के 6 गो पार्ट सेहो बनतै। बहुत तरीका से अहाँ देख सकै छियै ओकरा। तऽ बहुत सारा कंटेंट के एगो जमा तऽ कऽ लेल गेल छै, बस वएह देरी छै आब एकर रिलीज करे के। तऽ रिलीज डेफिनेटली हेतै, बट हमरा अखन मैथिली फिल्म के एकटा प्रोजेक्ट भेट गेल यऽ तऽ ओकरा केनाइ सेहो ओतबे जरूरी छै। और एगो जिम्मेवारी छै और एक्सपेक्टेशन छै लोक के हमरा से जे भाई हम अपन एक्सपर्टीज से अहाँके मैथिली एंटरटेनमेंट इंडस्ट्री में हम की क्रिएट कऽ सकै छी, जे चीज लए बहुत दिन से वेट भऽ रहल छलै। अलर बलर या मधुर मैथिली किया शुरू भेलै? कियाकि हम एज अ फिल्म मेकर छी, हमरा कोनो फिल्म भेट नहि रहल छलै या कोनो इन्वेस्टर ओहि टाइप से रेडी नहि भऽ रहल छलथि, तऽ ओहि लए बैसल तऽ नहि रहतै आदमी हाथ पर हाथ धऽ कऽ। तऽ हम अपन चैनल स्टार्ट केलियै, चैनल चलि पड़लै, चैनल चलि पड़लै इन सेंस कि चैनल नोटिस मे आबि गेलै। चलनाइ के मतलब होइ छै जे जेना TVF चलि रहल छै, मंथली ओकर सबके रेवेन्यू रिटर्न करोड़ों में छै, तऽ ओहि तरह से चैनल नहि चललै एखन। सर मैथिली फिल्म का नाम क्या है? मैथिली फिल्म के नाम मैथिली छै। मैथिली फिल्म का नाम अभी अनाउंस नहीं कर सकते हैं, अभी वो उसका प्रॉपर अनाउंसमेंट होगा मेरे पेज के थ्रू। मेरे पेज के थ्रू तो नहीं, क्योंकि वो मधुर मैथिली का प्रोडक्शन मैथिली छै। मैथिली नहीं छै फिल्म के नाम छै, ओकर फिल्म छै तऽ ओकर हम चर्चा किया करियै। अगर सीरीज के नाम अहाँ पूछि रहल छी, कियाकि बहुत गोटे सीरीजो के फिल्म कहै छथिन, तऽ सीरीज और फिल्म में अंतर आब लोग अखन नहीं समझ रहल छथिन। फिल्म मतलब भऽ गेलै जे थिएट्रिकल तऽ नून रोटी नाम छै। फिल्म के अगर कहि रहल छी जे आब ई अखन हिनका भेटलनि हेँ तऽ ओहिमे अखन समय लागत। ओकर नाम अनाउंस हेतै, अपन हम अपन प्रोफाइल आईडी से अनाउंस करबै और जे प्रोडक्शन छनि ओ अपन पेज से अनाउंस करथिन, तऽ ओहि लए अहाँ सब चिंता नहि करू। मीटअप कतऽ मीटअप करबै? अगर अहाँ मुंबई में छी तऽ मीटअप कहिया करबै? मीटअप करै लए तऽ एक तऽ समय के एते ज्यादा अभाव अछि, हमरा सबके वीडियो शूट करै लए तऽ समय नहि भेट रहल है, मीटअप केना? लेकिन कतऽ अहाँके चाहै छी कहू तऽ ओतऽ एक बेर प्रयास कयल जेतै, मीटअप के प्लान राखल जेतै। 40 मिनट लाइव भऽ गेल हन और 50 से बेसी आदमी एको बेर नहि जोड़लथि। ई चीज तऽ बहुत ज्यादा। और केओ गोटा एहिमे कंट्रीब्यूशन अमाउंट सेंड करऽ चाहे छथि तऽ ओ सेंड कऽ सकै छी। भैया नॉन रोटी वेब सीरीज के लेल हम सब गोटे इंतजार कर रहल छी, हम सब गोटे आपके सपोर्ट प्रयास कर रहे हैं, जब भी दरभंगा कोशिश करेंगे। बहुत बहुत शुभकामना Baba Saheb at S R India, बहुत बहुत धन्यवाद बाबा साहेब जी। हम सब तो दरभंगा में 6 महीना तक रहबे करूँ और ओतऽसँ बहुत तरहक सपोर्ट गेन करैके कोशिश केलहुँ, लेकिन फाइनेंशियली सपोर्ट करै लए बहुत आदमी इजिली नहि रेडी होइ छथिन। और क्राउड फंडिंग एकटा सोर्स हमरा सबके बुझायल, बट इहो क्राउड फंडिंग एक्सपीरियंस जे भी रहल हुए फर्स्ट एंड लास्ट छै, एहिके बाद हम क्राउड फंडिंग के नाम नहि लैवला छी। Vivek tour India fun video, Noon Roti web series कब रिलीज कर रहे हैं, कौन से कियाकि क्राउड फंडिंग में बहुत ज्यादा चीज स्टेक पर लागि जाइ छै। सबसे पहिले तऽ अहाँके सेल्फ रिस्पेक्ट बहुत बेसी स्टेक पर लागि जाइ छै। 10 गो आदमी में 9 गो आदमी अहाँके अप्रिशिएट कऽ रहल यऽ, लेकिन एगो आदमी अगर अहाँके किछु कहि दैया ने तऽ ओ बहुत बड़का धक्का दऽ कऽ चलि जाइ छै। ओ लागऽ लागै छै जे भाई कोन कर्म कऽ लेलहुँ, कोन कुकर्म पालि लेलहुँ, की सरदर्दी मोल लऽ लेलहुँ। लेकिन जे भी छै, आब जे चीज के हमर कमिटमेंट लेलियै ओकरा तऽ हम पूरा केनाइ, प्रॉमिस के फुलफिल केनाइ आ प्रॉमिस केनाइ दुनू में बहुत फर्क छै। हम प्रॉमिस केलियै और प्रॉमिस के फुलफिल कऽ रहल छी, हमर लेट भऽ रहल यऽ, डिले भऽ रहल यऽ, कियाकि एक तऽ बजट के समस्या छै और टीम नहि छै। टीम एहि लए नहि छै कियाकि बजट नहि छै, हम पेड नहि कऽ सकै छियै हर जगह, तऽ लेट हेबे करतै। ओहि लए केओ आब कतबो किछु कहि लेतै तऽ ओहिसँ किछु होइवला छै नहि। जे अपन गति छै और जे और गति सीमा छै ओहि हिसाबसँ जे समय लगतै ओहिमे कोनो सीमा, कोनो सीमित समय के हम कमिटमेंट नहि लऽ सकै छी। गति सीमा अगर सीमित छै तऽ समय सीमा सीमित नहि कऽ सकै छी, ओ असीमित समय लए किछु, लेकिन तैयो हमसब एगो डेडलाइन लऽ कऽ तऽ चलिए रहल छी। डेडलाइन लऽ कऽ नहि चलल रहितियै तऽ ट्रेलरो नहि रिलीज भेल रहितै। एते ज्यादा ह्यूज फुटेजेस कलेक्ट भऽ गेल छै जे 2 गो हार्ड डिस्क फुल छै सिर्फ डाटासँ। ओकरा एडिट केनाइ और काट कूट कऽ बराबर केनाइ is very tough task. So just patience राखै के छै। और 40 मिनट भऽ गेल या 20 मिनट में अहाँ सब क्वेश्चन करू, क्वेरीज करू, हम सब सबटा आंसर अहाँ सबके दै के कोशिश करब। हमरा जे ऑफिशियली अनाउंस करे के रहै एहि 3टा ई प्लेटफॉर्म पर मैं अनाउंस कऽ देलहुँ। नेक्स्ट काल्हि हम सब फेर ट्राई कऽ रहल छी जे फेसबुक पर में आबि कऽ सेहो हम सब इएह सेम उद्घोषणा कऽ दियनि, सो that कि क्वेश्चंस और एकटा पोस्ट लिख कऽ सेहो हमरा पोस्ट करऽ पड़त जे मधुर मैथिली कतऽ रिलीज हैत, कहिया रिलीज हैत, डिले के की कारण छै और कोन हम प्रोजेक्ट में व्यस्त भऽ गेल छी, तऽ से सब बात के जे छै से कनि क्लियर करऽ पड़तै पेज पर में। और हमर तऽ इएह रिक्वेस्ट रहत जे ओहि लए केओ अधीर नहि होयबाक आवश्यकता छै, विश्वास भरोसा बनेने रहबाक लेल। और क्राउड फंडिंग के कनि एक्सटेंशन देबऽ पड़तै, कनि लोक के और कनि सपोर्ट करै लए आगे बढ़ऽ पड़तै, तखन जाकऽ चीज कोनो तरह से संभव भऽ पेतै। खैर आब क्राउड फंडिंग लोग नहियो सपोर्ट करथिन तऽ लोग बुझि गेल छथिन जे भाई अब कहुना तऽ अभी बनाए लेतै, तऽ कहुना तऽ हमसब बनाए लेबै, लेकिन पता चलल जे अब हमसब एक एकटा किडनी पर जी रहल छी। तऽ से चीज ट्रेलर ला हमसब जते क्रेज बनेलिए ओते शेयर नहि केलखिन, मतलब स्क्रॉल केला पर फेसबुक स्क्रॉल केला पर बहुत केओ टैग करे तऽ पता चले, ई नहि जे आब एक दूटा पोस्ट मतलब स्क्रॉल कऽ रहल छी। नहि केलखिन तैयो हम कहि रहल छी जे 1 मिलियन से बेसी व्यूअरशिप भेलै। अगर करथिन तऽ कते पोटेंशियल छै, अखन 10 मिलियन व्यूअरशिप क्रॉस भऽ सकैया। नेक्स्ट की बना रहल छी नून रोटी के बाद? पहिने नून रोटी बना दियौ तहन अना next. Ashish ji local district FB page पर लाइव आना बहुत सही रहेगा, but local page local district सब तऽ तते भाव खाइ छथिन ना। हमरे डिस्ट्रिक्ट के 3 गो 4 गो पेज बढ़िया अथी से चलि रहल छै। रिक्वेस्ट के लिए, लेकिन उनका सबके बुझेलनि जे नहि एहिसँ कोनो अनर्थ भऽ जेतै या कोनो की भऽ जेतै, ओ सब ध्यान नहि देलखिन। तऽ रिक्वेस्ट ककरो वन टाइम मधुर मैथिली कऽ सकैया। मधुरो मैथिली कोनो आब एहन ओहन पेज नहि छै, ओकरो अपन रिस्पेक्ट छै, बट हम अपन पेज से दोसर दोसर पेज के कॉल के लिए रिक्वेस्ट के लिए जे हमरा सबके बराबर के पेज नहि छै अखन फॉलोअर्स कब्जा में, ओतो हम रिक्वेस्ट के लिए देहाती टॉक्स और वन रिक्वेस्ट पर वन कॉल पर ओ सब जे छै से कंटेंट बनेलखिन, कोलैबोरेट केलखिन, उनको सबके फायदा भेलै, हमरो सबके फायदा भेलै। ओहिके बाद पटना बीट्स के एग्जाम्पल लिअ अहाँ, मैथिल भाषी क्षेत्र के पेज नहि छै ओ, लेकिन पटना बीट्स अपन पेज से जे रील देलकै ओकर 25-30 हजार व्यूज ओकर पेज पर मे भेलै। और ओ हुनका सबके एकदम रिक्वेस्टो नहि केने रहियै, ओ सब आगे बढ़ि कऽ खुद बिहार में अखन पटना में पटना बीट्स से बड़का पेज नहि छै कोनो, लेकिन अपन जिला के जे पेज सब छथिन ओ सब नहि ध्यान दऽ रहल छथिन। एकदम नहि ध्यान दऽ रहल छथिन। दरभंगा जिला के नाम पर बहुत पेज छै और 8-8 गो डिस्ट्रिक्ट में शूट भेलै है, तऽ कहाँ कतहुसँ किछु कोनो रिस्पॉन्स नहि हमरा भेट रहल है। तऽ हम तऽ ककरो वन टाइम रिक्वेस्ट करबै, जहन हम कहि देलियै ओपनली कि जे भी डिजिटल कंटेंट क्रिएटर पेज छी ओ सबटा कंटेंट लऽ लिअ और अहाँ सब अपलोड करू अपना जगह, कहाँ बहुत आदमी इंटरेस्टेड भेलखिन। हम तऽ छोड़ि देलियै कोनो, अखन सब पर मे कॉपीराइट स्ट्राइक हम मारऽ लगियै तऽ सब जगह सब बैन भऽ कऽ डाउन भऽ जेतै वीडियो, लेकिन ई काज करे के नहि रहै। पर्पस ई रहै जे स्प्रेड होय। बहुत अच्छा होगा मैथिली के लिए। न्यूज एरो सर अचल मिश्रा के साथ मिलके काम कीजिए, बहुत अच्छा होगा मैथिली के लिए। देखियौ अचल मिश्रा जी संगे काज केनाइ बहुत बढ़िया, ओहो उनको डायरेक्शन छनि, बट हर आदमी के डायरेक्शन अपन अपन स्कूल होइ छै अलग। अचल मिश्रा जी के अलग स्कूल छनि, हुनका यूट्यूब पर मे कोनो अपन कंटेंट स्प्रेड करे के पॉलिसी अखन तक नहि भेलनि हन। बहुत कैपेबल लोग छथि, हुनका फेस्टिवल्स में जाय के छै, हमसब फेस्टिवल्स में नहि जाइ छी। तऽ अपन अपन प्रोसेस, थॉट प्रोसेस से सब क्रिएटर छै और मेकर छै। हमहूँ सब गामक घर एहन लेवल के फिल्म शायद हमहूँ सब बना सकै छी, लेकिन ओहिसँ पहिले छोड़, कभी कल्पना बनेलियै ओकर मुश्किल से लाख व्यू छै, अलर बलर बनेलियै लोक सब देखऽ लगलखिन। कभी कल्पना फिल्म हम बनेने रहियै नेशनल अवार्ड लए, नहि भेटलै अलग बात छै, लेकिन ओकरो लेवल बहुत ओहि लेवल के चीज छै। तऽ यूट्यूब पर मे लोग लेवल देखै लए नहि ने आबै छथिन, समस्या तऽ सेहो छै ने ओ चीज। तऽ हम तऽ एगो बीच के रास्ता बैलेंस मेंटेन केलियै जे चलू लाइट कॉमेडी कंटेंट बनाओ, लेकिन क्वालिटी तैयो ऑडियो वीडियो क्वालिटी नीक राखू। माइंडलेस कॉमेडी बहुत तरह चीज सब बनि रहल छै मैथिली कॉमेडी के नाम पर में। तऽ अचल मिश्रा जी के स्कूल टोटली अलग छै हमर सबके प्रोसेस सँ, और हुनकर प्रोसेस सँ हम सब बिल्कुल अलग छियै। हमरा बातचीत होइत रहैया हुनका सँ, हुनकर सबके शुभकामना संदेश सब चीज हमसब आदान प्रदान करैत रहै छियै। हुनकर फिल्म के स्क्रीनिंग में हमहूँ सब गेलहुँ, बहुत अप्रिशिएट होइ छै, लेकिन थॉट, स्कूल ऑफ थॉट और प्रोसेस एकदम डिफरेंट छै ओ चीज। हमसब जुड़ल छी अचल मिश्रा से ऑलरेडी जुड़ल छी, लेकिन ओ तऽ अपन फिल्म बनेथिन ने, ओ हमरा लए थोड़े फिल्म बनेथिन, और हम तऽ अपन हिसाब से कंटेंट बनेबै ने, से बात छै। माया ओरिजिनल कहि रहल छथि। एक समय छल छल जहिया गीत के कैसेट बाटल बटाइ छल हमरा गाँव में। अहाँके अहाँके कोन गीत के कैसेट बटाइ छल? कनि प्रयास करब तऽ पुरान लोक सबसँ संपर्क करे के तऽ जरूर हेतै। हम कहाँ, हमर विकास झा बुझि रहल हेतै हुनकर गीत, पता नहि। जरूर प्रयास करबै हम सब पुरान लोक सब जुड़े के। सबसँ अहाँ गलत रिकॉग्नाइजेशन अहाँके I think भऽ गेल, कियाकि ई गीत नहि गाबै छथिन। तू बन कऽ नगिनिया कोन गीत अहाँ गेने छियै? तू बन I don't know, हम विकास झा नहि छी, सिंगर विकास झा नहि छी हम। प्रशांत झा, विकास बाबू I love you. हम अपलोड कर सकते हैं, बिल्कुल कर सकते हैं, करिए। जे अपलोड कर सकते हैं, जो जहां पे अपलोड करना है वहां करिए। I am 14-year-old boy watching this from my mother's account. Before seeing this I had a certain image of Maithili entertainment, but it changed after seeing this. That's very great and thank you for this compliment. हाँ, रश्मि देवी से तहन से सिंसियर कमेंट सब आबि रहल छै, से हम देख रहल छी। 14 years boy देख। प्रकाश जी कहलथि सब्सक्राइबर 50.8 ट्रेलर के व्यू मात्र 41, ओहो बचि गेल, कनि इज्जत बचा रहल यऽ। 50,000 सब्सक्राइबर में अहाँके 41,000 व्यू अछि, तऽ हमरा बुझाइया इज्जते बचल हन कनि अहाँके। लोक के किछु नहि कहि सकै छियै ने, कतऽ जाके स्प्रेड भऽ यूट्यूब एल्गोरिदम केना काम कऽ रहल छै, की फंक्शन कऽ रहल छै, की टैग कऽ कऽ के ओहिमे भरि देने छियै कीवर्ड सब, तैयो नहि जा रहल छै, तऽ no idea at all what's happening. Bapuji, please tell us background of Noon Roti story. Why did you choose it only? ओकर बैकग्राउंड स्टोरी बहुत छै, बापूजी पूछि रहल छै। बापूजी ई चीज कहिया से हमसब गीत गाबैत आबि रहल छी जे कोन बैकग्राउंड की प्लॉट पर नून रोटी बनल छै। आब ओ ट्रेलरो देख कऽ अहाँके पूरा स्टोरी नहि बता सकै छी। बैकग्राउंड बैकड्रॉप तऽ वएह छै ने, unemployment, migration problem, startup, youths, youths of Bihar, youths of Mithila, इएह सब छै। हम भेंट करऽ चाहै छी, बी झा। जरूर, कतऽ भेंट करऽ चाहै छी से बताउ तऽ ओतऽ हमसब भेंट करबाक प्रयास करबै। 50 मिनट भऽ गेल अछि, अखन तक 50 से 60 के बीच में हमर सबके ऑडियंस जुड़ल रहलथि। बहुत डिस्करेजिंग छै। लाइवो एनाइ बंद करऽ पड़त हमरा सबके, लेकिन लाइव में ऑडियंस जुड़ते नहि छथिन, कोनो फायदा नहि होइ छै। एते हम इन्फॉर्मेशन दऽ रहल छी, कते आदमी देखथिन ई लाइव के, केना लोक तक बात पहुंचायल जाय। I love you to कहियौ ने हुनका, प्रशांत जी के, अहीं के कहने छलथि। हमहूँ मधेपुरा से छी। अनुज कुमार पंडित, नीक बात। बनारस में, बनारस में मीटअप रखना है अखन हमर निकट 3-4 महीना तक तो संभव नहीं बुझा रहल है, मे बी। कोन लेकिन प्रोडक्शन बिजी सँ एते मैथिली ज्यादा छै। सिनेमा के ऑफर अछि? सीएम झा जी तरफ से छनि, डॉक्टर सीएम झा जे मिथिला आवाज के संस्थापक छथि और मिथिला चैप्टर हुनकर यूट्यूब चैनल सेहो छनि। अखन डॉक्टर सीएम झा के तरफ से 4-5 टा मैथिली फिल्म बने वाला छै, ओहिमे से एकटा हम बना रहल छी। संतोष जी, जवाब अहाँके अछि। एकर रीजन ई अइ भाईजी कि अहाँ व्यस्त रहैत हेबै तऽ भौजी के ही कहियौ कि साप्ताहिक लाइव एती। हाँ, से तऽ आब एबे करथिन, लाइव तऽ आबे साप्ताहिक करथिन। लाइव एबे करथिन। ओकर अकेले फिर बहुत चीज भऽ जाइ छै ने, लोक टेक्निकली आब सबटा चीज एगो डेस्कटॉप पर मे एखन सब सब सिस्टम बहुत डिस्क्रिप्शन लिखऽ पड़ै छै, ई करऽ ओतेक कऽ पेनाइयो ओहो भऽ जाइ छै ने, ओतेक करथिन तऽ वीकली लाइव आबि सकै छथिन। पिछले बार हम नहि रहियै, दिल्ली गेल रहियै या फिल्म के रिलेटेड मीटिंग लए, अकेले लाइव एलखिन, फेसबुक ओकरा मोनेटाइजे नहि केलकै ओ लाइव। ओहिमे हमर गलती वएह ने, तऽ अहाँके किया नहि केलकै? ओ किया नहि केलकै, हमर कोन गलती छै? की भऽ गेलै लाइव स्ट्रीमिंग में? हालांकि मोनेटाइजेशन से किछु होइ नहि छै, बहुत पूरा 1 घंटा के लाइव चलल तऽ ओहि पर मे 3-4 दिन चलल, $1 या $1.5 ओहो नहि केलकै। आब हमही बैसबै तहने फेसबुक ओकरा मोनेटाइज करतै, इहो फेसबुक हमरा कहि रहल अछि, तहन तऽ बड़ा समस्या छै। मैथिली ब्रांड ही सबके कहियो ना। Maya originals, right, you are very right. हम सब लाइव कंटिन्यू, लाइव तऽ खैर हमहूँ कतहु रहबै तऽ फोन से ही आबि सकै छियै, लेकिन लाइव अनेरो लाइव आबि कऽ लाइव के विषयो रहक चाही ने। ऑडियंस जुड़ै छै हमर प्रवचन ज्ञान सुनै लए तऽ या तऽ फेर हम फुल फ्लेजेड भगवत गीता प्रवचन करे वाला व्यक्ति बनि जाउ, तहन धार्मिक कथा सुनै लए हम आबि लाइव आबि कऽ की कहब अहाँके? हम तऽ कॉमेडियो नहि करै छी, गीतो नहि गाबै छी, तऽ सेहो विषय एगो एडजस्ट करऽ पड़ै छै। पहिले रहै जे चलू हर वीक एगो वीडियो आबै छलैए, तऽ वीडियो एलै, वीडियो के प्रतिक्रिया करने के बहाने हमसब लाइव आबि जाइ छलहुँ। आब स्टैंड अप कॉमेडी तऽ नहि करै छियै, तऽ से कनि लाइवो के कनि कंस्ट्रक्ट करऽ पड़तै जे लाइव आबि कऽ हम की फ्रूटफुल चीज ऑडियंस के साथ की इंटरेक्ट करियै, या किछु ट्यूटोरियल या किछु नॉलेजेबल चीज या की बातचीत की कयल जेतै। नहि ओना हम अनेरो के बाजि सकै छी। अनेरो बकबक हमर सुनै लए के बैसल रहता? बैसथिन, 1 बैसऽ घंटा पड़त। बीत भऽ गेलै, हम अनेरो के 50-60 गो आदमी जुड़ल छथिन, 50,000 जहन एतबे सब्सक्राइबर आदमी जुड़थिन तहन अनेरोए के बात कयल, अलरे बलर कयल 50,000 जेतै। सब्सक्राइबर में बताउ 50 आदमी जुड़ल छथिन, तऽ एकरा की कहल जा सकैए? 1% दर्शक नहि जुड़ै छथिन, लाइव कतऽ रहै छथिन, लाइव नोटिफिकेशन नहि जाइ छै सबके कि की होइ छै पता नहि। बनारस में कहाँ पर रहते हैं? अब हम सब नहि रहै छियै बनारस में, ओ बी एन झा जी रहै छथिन, ओ पीएचडी कऽ रहल छथिन बनारस से। तो मनोज कुमार पंडित जी, हम अपना अर्धांगिनी के भी फोन स्किप कर, वाह, ई तऽ अहाँ अलग बलर के एगो और अलग चैप्टर हमरा दऽ देलहुँ। कनिया के फोन अहाँ स्किप कऽ दै छियै वीडियो देखै लए, बहुत बहुत धन्यवाद। बहुत एहन छथिन प्रकाश जी कहियो काल अपन माँ के कि कनिया के फोन से आबि जाइ छथिन। अखन ओ माया ओरिजिनल जे छथिन ओ अपन माँ के फोन से लाइव देख रहल। हाँ, स्टार्ट में तऽ दिक्कत छै ही, और वएह स्टार्ट के टाइम के दिक्कत के फेज से हम सब गुजरि रहल छी, बहुत भारी दिक्कत छै, सबटा काज देखे के छै, सारा चीज बैलेंस करे के छै, तऽ ओहि हिसाब से निश्चित रूप से हम सब अखन दिक्कत के फेज से गुजरि रहल छी। चीज इजी नहि छै, एते आसान नहि छै सम्हारि कऽ सब चीज बैलेंस कऽ कऽ चलनाइ, और एट the same time आसान बहुत छै यदि हम सब एगो स्टैंडर्ड के छोड़ि दिए, किछु भी करे के छै। वीडियो बनेनाइ कोनो प्लेट में राखल रसगुल्ला छै कि जे उठा के मुंह में धऽ लिअ? बहुत आदमी ला उएह छै, और रसगुल्ला खाओ रहल छै, ओकर ओहि हिसाब से व्यूज और रेवेन्यू भऽ रहल छै। देखू आब पता नहि हमरा सबके ई चेतना किया नहि आबि रहल यऽ जे उएह काम करी हम। कियाकि अहाँ रस गाड़ि के रसगुल्ला खुआबऽ वाला आदमी नहि छियै, अहाँ ओहिमे रस भरि कऽ देबै। हमरा सबके कखनो मोन में नहि आबैया जे भाई जेना मैथिली वीडियो कॉमेडी वीडियो के नाम पर जे वीडियो चैनल सब चलि रहल छै, ओ सब वीडियो बना रहल छै, ओ केनाइ बहुत इजी छै, बहुत इजी, किछु एडिट फेडिट किछु नहि करे के छै, फोन लगा ऐप है, फोन सेट कऽ दियौ और लाउड भऽ कऽ किछु भी बकवास करू अहाँ, बिलो द लाइन स्टैंड लाइन जाकऽ, मतलब एहन बात नहि छै जे सब खराबे कऽ रहल छै, ओहिमे किछु लोक सब नीचो छै, लेकिन तैयो लाउड कॉमेडी छै, बहुत ज्यादा लाउड कॉमेडी छै। ओ एगो एलिट क्लास के फैमिली में वीडियो नहि चलतै। हमर सबके ऑडियंस कतऽ छै, कतऽ पहुँचे के हमरा, ओ जे टारगेट सेट केने छियै तऽ ओ टारगेट में फेर ई सब तकलीफ समस्या छै। व्यूअरशिप बहुत ग्रैंड नहि हेतै, लेकिन गुड तऽ होइ। कम से कम 50,000 सब्सक्राइबर छै तऽ ओ 50,000 तक नोटिफिकेशन यूट्यूब किया नहि पहुँचा रहल छै, किछु समझ में नहि आबि रहल अछि हमरा सबके। लाइव टाइम में तब पता चललै ना, 50,000 में कम से कम पाँचो तो 500 आदमी तऽ जुड़ो, ओहो नहि भऽ रहल छै। तऽ हम तऽ फेर पूछि रहल छै किछु डोनेट करबा लेल केना करू, नंबर या अकाउंट नंबर हम सब दऽ सकै छी। सर, अहाँ प्लीज अकाउंट नंबर पर में हमरा सबके सेंड कऽ दियौ, गूगल पे अकाउंट नंबर, या फेर अहाँ अहाँके हम केना दिअ, एहिमे रिप्लाइयो करे के ऑप्शन नहि आबै छै ना। वायरल हेतै ट्रेलर, बहुत नीक लागल। अच्छा, कोनो संगीत सेहो छै सीरीज मे? संगीत के प्लान रहे, लेकिन धन के अभाव में हम सब संगीत नहि कऽ पाबि रहल छियै। प्रयास छै एकटा संगीत राखे के, अखनो धन के अभाव। एकटा गीत बनबै में कम से कम 50,000 के खर्चा छै, अहाँके हम कहि दिअ स्पष्ट। बैनर पोस्टर सिर्फ दरभंगा में ही मत लगाइए, सहरसा, पूर्णिया, बेगूसराय को भी। अखन तऽ बैनर पोस्टर दरभंगा में भी नहि लगले, अखन तऽ शायद छैहे। बैनर पोस्टर लगबे के फेर अलग खर्चा छै, कहाँ से हेतै सबटा? कम से कम प्रमोशन पब्लिसिटी करे ला बढ़िया से 5 लाख 10 लाख रुपया चाही। अहाँ सब जे देखे छियै ने जे बॉलीवुड वाला ओत बैनर लगेने छै, सिनेमा बना कऽ ओतऽ प्रमोशन कऽ देलकै, हलुआ नहि छै ओ। हलुआ नंबर के रिप्लाई केना करियै? आबै छै ओहि लए घी चाही, ओहि लए सूजी चाही, चीनी चाही, ड्राई फ्रूट्स चाही, तहन जाके एगो हलुआ बनै छै। बैनर पोस्टर से ज्यादा लोकल आदमी सबके थ्रू बढ़त, लोकल आदमी सब लग। हम सब नहि रहल छै ने, लोकल आदमी सब तऽ आओर अनठिए नहि रहै छथिन, वएह दिक्कत हो जाइ छै। के पावन धरती से अहाँ दुनू गोटा के शुभकामना देबऽ चाहे चाहब, दिअ शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद अहाँके शुभकामना लेल। अकाउंट बी एन झा। पर्सनली रिप्लाई नहि भऽ पाबै छै। पर्सनली रिप्लाई हम सब अखन अकाउंट नंबर और जीपे नंबर हम कमेंट केलहुँ हन, कृपया ओहि पर में ध्यान दियौ बी एन झा सर जी, और अगर जे संभव हुए से अहाँ कंट्रीब्यूट करियौ। हुनका कहियौ ने जे अहाँके इंस्टाग्राम या कतौ मैसेज करता। हमर सबके एक्चुअली अकाउंट, अब ओतऽ एक्टिव छथिन अखन, ताहि दुआरे अकाउंट डिटेल्स हर जगह देल छै। पब्लिश कयल छै। अब एतऽ कमेंट्स में एक्चुअली पर्सनली रिप्लाई करे के ऑप्शन नहि आबै छै, और पिन हम केने छी इंस्टाग्राम के लिंक, जे ओतऽ फॉलो करैत हमरा सबके लोक। और हम अकाउंट नंबर अखन केलहुँ है कमेंट, एकरा फेर 2-3 बेर हम कऽ दै छी ताकि अहाँ सब गोटे देख सकी एकरा। बेसी बेर एकेटा कमेंट के बेसी कहो नहि सकै छी ने, नहि तऽ यूट्यूब बहुत इंस्पेक्टर्स बैसेने रहै छै एतऽ। चलू, अहाँके लाइव भऽ गेल 1 घंटा के। 1 घंटा के लाइव आइ हमर सबके शेड्यूल रहै, ई भऽ गेल। एहिमे हमरा उम्मीद है जे हम पूरा जानकारी, सूचना और अपडेट अहाँ सबके दऽ देलहुँ है। काल्हि फेसबुक पर मे इएह टाइम में हमसब फेर लाइव आयब और एकरा एगो पोस्ट लिख कऽ माध्यमसँ सेहो और लाइव के माध्यमसँ सेहो हमसब, और नहि हेतै तऽ हमरा एकटा हम छोट वीडियो 2 मिनट के सेहो बना दै छी, जाहिमे कि हम सारा अपडेट और सूचना दऽ कऽ ओ वीडियो के हमसब अहाँ सबके सामने राखि देब, जे वीडियो देखू और वीडियो से अहाँ सब अपडेट लिअ जे की छै, अखन की प्रोसेस में छियै हमसब और कोन स्टेज पर मे अखन प्रोजेक्ट एक्चुअली में छै। और स्पॉन्सरशिप लए हम जे छै से स्पेशली अलग से वीडियो बना कऽ अहाँ सबके देब। हमरा सबके अगर किछु स्पॉन्सरशिप भेट जाय तऽ कनि चीज आसान भऽ सकैए, जेनाकि डे बेस्ट हमरा सबके स्पॉन्सरशिप मे आयल छथि। डे बेस्ट के हमसब जे छै से कोलैबोरेट मे छी। ओहन ओहन कोलैबोरेशन अगर हमरा सबके दूटा तीनटा भेट जाय तऽ इनफ छै, सब चीज गीतो भऽ जेतै। जीपे चेक करू तऽ, प्रकाश कहि रहल छै जीपे चेक करू। इनफ छै। साँझ के 7 बजे के समय में प्रयास करू कोनो दिन, ओहि समय में ज्यादा लोग जुड़ता। माया ओरिजिनल जी, अहाँके जे भी नाम है जे अपन ओरिजिनल, 7 बजे लाइव एलासँ केओ नहि जुड़ै छथिन। हम अहाँके सहीमे कहि रहल छी, कियाकि हमसब 7 बजे लाइव आयल छी, 8 बजे लाइव आयल छी, 9 बजे लाइव आयल छी, इवन 10 बजे हमसब लाइव आयल छी। हर टाइम मे वएह ओतबे लोग जुड़ै छथिन जे हमरा सबके एकदम दिल से जे प्रशंसक छथिन ओतबे। मे भी बहुत लोग दिल से प्रशंसक होइतो हुनका सब लग सूचना नहि, नोटिफिकेशन नहि जाइत हेतनि मे बी। प्रकाश, अहाँके आयल हन जीपे पर में 1100 रुपया के अहाँ अमाउंट भेजलहुँ है, आयल ये, लेकिन अहाँ तऽ कते कंट्रीब्यूट केने छी ऑलरेडी, अहाँ किया लोड लै छी? करिए सब्सक्राइबर से लाइव आके, वएह ला तऽ लाइव। कार्तिक झा, हमसब लाइव ओहि ला इंटरेक्टे करऽ ला आबै छियै, बट ऑडियंस नहि जुड़ै छथिन, हुनका पता नहि चलै छै तऽ केना इंटरेक्ट। 1111 रुपया के कंट्रीब्यूशन बनी अखन प्रकाश जी के तरफ से हमरा सबके तुरंत भेटल हन। अहूँ सबसँ निवेदन अछि, और प्रकाश जी एहिसँ पहिनेहो हमरा सबके कंट्रीब्यूट केने छथि। अखनो हम हालांकि अखन कहलहुँ हन हम कंटिन्यू ठोट पकड़ के पूछै छथिन मैसेंजर में किया नहि भऽ रहल छै। सही में तब एक बेर हम फेर रिपीट करे ला कंट्रीब्यूशन के सब गोटे के निरोध अनुरोध केलहुँ हैं। ओहिमे जे छै से अहाँ हमरा सबके एक बेर एक एक बेर फेर जे जतबे केने छी आ जतबे संभव छै अहाँ सब ओकरा कंट्रीब्यूशन के कनि सीरियसली लियौ। और जेना अखन प्रकाश जी फेर रिपीट केलथि हन एक बेर और, एहिसँ बेसी आब अहाँ सबके नहि हम तंग हमरा करब। सबके एक्चुअली अपने बहुत खराब लगैया ई एना। क्राउड फंडिंग केनाइ बहुत अपना नहि ठीक लागि रहल, लेकिन चूंकि अभी बनल छै और हम पूरा एकर डेडिकेटेड मिथिला के लोक के केने छियै तऽ अहाँ सब कनि हम फेसबुक इंस्टा यूज नहीं करते तो वीडियो यूट्यूब पे आएगा ना? एकदम अर्णव आएगा, सिंह एकदम आएगा। सबसे पहिने वीडियो यूट्यूबे पर एतै, ओहिके बादे कोनो प्लेटफॉर्म पर एतै, और सीरीज इंस्टाग्राम और ट्विटर पर नहि आबि सकैया, ओकर छोट छोट क्लिप जेतै। तऽ या तऽ यूट्यूब या फेसबुक, या लगेनाइ तऽ कोनो मतलब छैहे नहि, यूट्यूब और फेसबुक पर रिलीज हेतै, जाहिमे सबसे पहिने यूट्यूब पर आयत। जुड़ता, जरूर जुड़ता। कनि हाँ, दिन ऑब्वियसली ज्यादा हम सब मेहनत कए रहल छियै, उएह छै जे करे ज्यादा पड़त। से ज्यादा मेहनत। आइ एते बड़का वेब सीरीज बनबै के हिम्मत केलहुँ तऽ लाइव आबै के जरूर हिम्मत कऽ सकै छी। नहि नहि हमरा जरूर लागैया लाइव हमरा तऽ अनेरो बैस कऽ लाइव आबऽ पड़त। लाइव तऽ एबे करै छियै, लाइव अखनो 1 घंटा बीत गेलै, 1 घंटा केना बीत जाइ छै पतो नहि चलै अपना छै। सब सुनू ने, एकटा लाइव आउ 1 घंटा के, साइलेंट लाइव आउ, किछु बजबे नहि करू, साइलेंट लाइव, दर्शक सब साइलेंट, हमहूँ सब साइलेंट, साइलेंट लाइव अबै छी। लाइव समय में जुड़ता आदमी अपने अहाँ के बाजे लेल सवाल सब दैत रहता। सही बात छै, ई बात तऽ छै, क्वेश्चंस मिलैत रहै छै। बी एन झा सर कहि रहल छथि हम पीएचडी के स्टूडेंट छी, यथासंभव 1001 के सहयोग भेजलहुँ हैं। बहुत बहुत धन्यवाद बी एन झा धन्यवाद सर। एहि लए। सीरीज एपिसोड वाइज अहाँ कतऽ भेजलहुँ हैं हमरा कनि से अपडेट कऽ दिअ। अहाँ गूगल पे पर भेजलहुँ हैं कि जी। अकाउंट में सेंड केलहुँ हैं, केना केलहुँ हैं अहाँ? भौजी अनिल हमरा से विषय पर करब व्हाट्सएप नंबर देल छै ओहिमे, व्हाट्सएप पर में हमरा स्क्रीनशॉट भेज दिअ। बी एन झा जी से अनुरोध अछि जे कृपया हमरा स्क्रीनशॉट भेज दिअ। स्क्रीनशॉट हमरा भेट जायत तऽ हम बुझि जेबै जे हमरा मिथिला मैथिली चैनल अपन जीपे नंबर सेंड करू। मधु मैथिली आप पिन कऽ दियौ ने अकाउंट डिटेल्स, ओहिमे अहाँके इंस्टाग्राम लिंक कऽ देने छियै ने। नहि नहि तऽ ओकरा हटा कऽ आब एकरा कऽ दियौ एखन। एहिमे अहाँके जीपे नंबर सेहो देल गेल छै। मधु मैथिली जे कमेंट पिन केलक है, कमेंट जे पिन केलहुँ ओहिमे अकाउंट नंबर देल छै और और जीपे नंबर अकाउंट नंबर सब देल गेल छै। फोन पे चेक करू सर, फोन पे चेक भऽ गेल छै, आयल अछि ने बीएन सर के फोन पे? बीएन कहै अच्छा छै, सॉरी एक्चुअली बीएन नाम से हमर सबके एकटा सर छथिन तऽ हमरा बीएन फोन पे पर केलखिन ये तऽ ठीक छै, हमरा खाली स्क्रीनशॉट अगर भेज दैतहुँ तऽ ठीक रहितै। फोन पे पर आबि गेल हाँ, हेतै। और फोन पे यूजर नहि छी हम, ताहि दुआरे। प्रकाश अहूँ और प्रकाश के तऽ सर भेट गेल अहूँ अछि हमरा, प्रकाश के भेट गेल। स्क्रीनशॉट प्रकाश के स्क्रीनशॉट भेजे के नहि काज छै, हुनकर भेट गेल, नोटिफिकेशनो हमरा भेट गेल। फोन पे हम फ्रीक्वेंट यूजर नहि छी, ताहि लऽ कऽ फोन पे के कनि दिक्कत छै, बट आबि गेल हेतै। नहि बट we mention, हां फोन पे चेक करऽ लए कहलथि। नहि नहि हम फोन झा पे से रोशन, बढ़िया अहाँ सब सीधे हम बहुत बढ़िया कऽ रहल छी मिथिला मैथिली फिल्म के इंडस्ट्री के लेल। झा रोशन, भवेश झा 1001 झा रोशन, I think रोशन छथिन। अर्णव सिंह, मेरे घर में सब लोग आपका वीडियो देखते हैं और सबको बहुत अच्छा लगता है आपका video. Thank you so much Arnav. किछु दिन और डिले रहत, बट अप्रैल के बाद से हम सब कंटिन्यू रहब, और अखनो कंटिन्यू एहन नहि छै जे नहि रहबै, बट हाँ सप्ताह में एकटा वीडियो के कोशिश रहतै, बट रेगुलर जे कहबै से कनि अखन 2-3 महीना के दिक्कत छै बस। भौजी हम साक्षात आबि जाउ की? नहि, बहुत झगड़ा हैत। अहाँ सब I think प्रकाश अहाँ गोवा आयल छलहुँ एहि बीच में, अहाँके I think कोनो पोस्ट हम देखने रही, अगर हम गलत नहि छी तऽ। हम तऽ ट्रेलर देखने छलहुँ तऽ एखन लाइव के रिकमेंडेशन आयल हन, तऽ अहाँ सब शेड्यूल लाइव एलहुँ हँ या सीधे हम नहि हाँ, अहाँके तरफ से 1001 के कंट्रीब्यूशन हमरा आयल अछि, परंतु हमर लाइव अकाउंट में हम आबै सँ चेक कऽ पहिने लेलहुँ। लाइव शेड्यूल बहुत कऽ बहुत लेलहुँ। धन्यवाद एहि लए, अहाँके तरफ से 1001 के कंट्रीब्यूशन मनी हमरा अरे भेटल। देखियौ बी एन झा जी अखन भऽ की जाइ छै ने, हमसब लाइव शेड्यूल एहि लए नहि कऽ पबै छियै कि 8 बजे हमसब डिसाइड केलियै जे आब, कियाकि 8 बजे से पहिने हमसब बिजी छलियै जे लाइव एबे नहि करबै। साँझ में हमसब डिसाइड केलियै जे लाइव एबै, फेर केओ एलखिन तऽ हुनकासँ कनि बातचीत होबऽ लगलै किछु विषय पर, तऽ हमसब सोचलियै जे ओ शायद लेट नाइट बैसथिन, तऽ हमसब सोचि लेलियै जे लाइव नहि करबै, लेकिन ओ 8 बजे चलि गेलखिन। तऽ फेर हमसब 5 मिनट में क्विकली सोचलियै लाइव कऽ दै छियै, फेर लाइव के सेटअप कऽ के फेर लाइव भेल। एहि तरीका से चलि रहल छै। तऽ एहिमे शेड्यूलिंग केनाइ, आब कहि दियै लाइव एबै फेर नहि एबै, तऽ ओहो खराब लागै छै। सर हम नेपाल से छी, हम कोन में सेंड करू? बहुत नीक लागल हमरा नून रोटी के ट्रेलर। आनंद यादव नेपाल से, अहाँ अकाउंट के थ्रू। अकाउंट नंबर में अहाँ सेंड कऽ सकै छी, कियाकि नेपाल से ऑनलाइन बैंकिंग के की टर्म्स एंड कंडीशंस छै नहि पता अछि हमरा सबके। अहाँ एसबीआई, नेपाल एसबीआई बैंक अकाउंट से हमरा सबके अकाउंट में हम ट्रांसफर कऽ गोवा सकै में छी। ही छी। परसू मोदी जी भेंट कऽ के गेलथि, कहल नहि भेल फंड लए। सर हमरो क्वेश्चन देखियौ एक बेर, यथार्थ। अरे अहाँके क्वेश्चन हमसब नहि देखलहुँ? गजब बात, गजब बेइज्जती भऽ गेल अहाँके आइ। की क्वेश्चन छै? स्क्रॉल करऽ पड़त हमरा। सत्यनारायण भगवान वाला वीडियो आपका बहुत अच्छा था। मनोहर इंटरनेशनल एयरपोर्ट एट मोपा गोवा के उद्घाटन केलनि। हाँ, हम अहाँके हाँ, फोटो पोस्ट हम देखने रहियै। तऽ गोवा से अहाँ मुंबई आबि सकै छी, आबि जाउ। यथार्थ अहाँके एक्चुअली कमेंट देखाए नहि रहल है। ना, यथार्थ के कमेंट दू। अहाँ सीरीज के राइटिंग केना पूरा केलहुँ? ई टॉपिक पर तऽ बहुत लोग बनबै छै, लेकिन एहि लेवल के नहि देखलहुँ। राइटिंग एहि पर केना मे हम पूरा सब केलियै राइटिंग? नहीं, राइटिंग तऽ बहुत टफ प्रोसेस रहे। एहि हम सब जहन एपिसोड्स आबऽ लगते तऽ हर एपिसोड्स के मेकिंग में हम अपन राइटिंग के एक्सपीरियंस बतायब जे राइटिंग केना भेलै। राइटिंग ला बहुत हमरा माथा पच्ची करऽ पड़ल रहे, एक जगह से Only दू जगह से तीन जगह, जनकपुर में जाके बैस कऽ हम राइटिंग केने छियै एकर स्क्रीन प्ले। बहुत कॉन्सेंट्रेट होबऽ पड़ल 30 रहे पेज हमरा। जहन लिखने छलखिन हँ तऽ 30 पेज लिख लेलियै हम, बाप रे, आब हम अखन आइ नहि किछु हम लिखब। तऽ से छै, ओहि हिसाब से हम फेर दोसर पेज लिख लिखल टाइम में आइ छोड़ि दियै की, फुराए नहि रहल छै किछु, की लिखिए से। नून रोटी रिलीज कोन प्लेटफॉर्म पर हेतै? आब नून हमरा रोटी लागैए रिलीज एतऽ मधुर साइट मैथिली पर ही साइट हेतै। के आब। मधुर मैथिली। आब आइ के जे छै से हमसब लाइव के एतऽ खत्म करे के कंडीशन में छी। नेपाल खाता अछि? नेपाल खाता नहि अइ, इंडियन खाता पिन कयल छै, ओहि पर अहाँ सेंड कऽ सकै नेपाल छी। के खाता नहि नून अछि रोटी सर, के ट्रेलर इंडियन खाता अछि, अहाँके इंडियन अकाउंट में ट्रांसफर मिथिला करऽ मिरर पड़त। पर देखलहुँ, बहुत नीक लागल, खुशबू झा। वाह, बहुत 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 बढ़िया। धन्यवाद अहाँ कोनो खुशबू जी। प्लेटफॉर्म पर देखलहुँ ने, ताहि ताहि लऽ कऽ बहुत बहुत धन्यवाद। एक बेर अहाँ हमरो सबके प्लेटफॉर्म पर आबि कऽ देख लियौ दू बेर, तीन बेर, ताकि अहाँके व्यूज काउंट भऽ जायत जे अहूँ हमर सबके प्लेटफॉर्म पर भी देखलहुँ। और जेनाकि हमसब कहने रही, केओ अपन वीडियो नहि शेयर केलखिन है जे ट्रेलर केओ अननोन आदमी के देखेलखिन वीडियो या में नहि बस बहुत कम देखेलखिन। एलै, दू गो चारि गो वीडियो मात्र एलै, वएह तऽ ने। फेर ताहि लए हम ओकरा नहि बनेलियै और ओते समयो एडिट लए नहि भेटल हमरा। एडिट लए बहुत कंटेंट, अखन ट्रेलर लॉन्च के पूरा वीडियो बाकी छै एडिट कऽ के दै लए। जीपे बहुत सारा बिहाइंड the scenes सब छै। खुशबू जी, जीपे नंबर देल छै मधुर मैथिली, सॉरी, पिन कैल छै। पिन कैल गेल छै जीपे नंबर हमर सबके। लिअ, हम फेर एक बेर कमेंट कऽ दै छी पिन अहाँके। पिन कैल छै ने ओतऽ? पिन सेहो कैल छै कमेंट में, ऊपर में सबसे टॉप पर में अकाउंट नंबर और गूगल पे नंबर पिन कैल छै। कृपया ओहि पर में अहाँ राकेश देख झा लेबै। ट्रेलर नीक है, धन्यवाद राकेश सही जी। में हमसब एक तऽ बेर अखन इहो ले लाइव नहि एलियै जे ट्रेलर केहन लागल लाइव। हर एपिसोड के हमसब ट्रेलर केहन लागल प्रतिक्रिया ले ले लाइव नहि एलियै। आब लागे ओहो ले हमरा सबके लाइव आबऽ पड़त एक बेर। एक हर बेर कमेंट टॉपिक सबके अलग देख अलग छै। लियौ और 50,000 सब्सक्राइबर पूरा भेल, ओहि ले अलग लाइव अयबाक छै। ओहिके बाद ट्रेलर केहन केहन लागल लागल? ओहि ले अलग लाइव अयबाक ओहिके छै। बाद अहाँके सिनेमा अखन बीच में भेट गेला, ओ में अहाँ बिजी रहबै। बिजी रहबै, ओहि ले अलग लाइव अयबाक छै। अब नून रोटी कहिया तऽ लाइव के विषय तऽ खैर बहुत छै। ओ माया जी कहैत छलथि हन अखन जे विषय की विषय छै हमरा सबके पास, लेकिन हमसब तऽ बिना विषय के विषय बना लै छी, जे विषय नहि छै चलू ओही के विषय बना लै छी। रोशन कुमार गुप्ता, नून रोटी कहिया रिलीज हैत? नून रोटी मोस्ट प्रोबेबली मोस्ट अप्रैल में, मैक्सिमम टाइम अगर हम सब लेब तऽ अप्रैल तक रिलीज अप्रैल हैत। तक तऽ ओकरा और घीच दै नून के छै। रोटी के जे एपिसोड्स छै ओ वीकली रिलीज हेतै, एके संगे नहि एतै। इहो अखन पूछने छलखिन हेँ जे वीकली एतै या एके संगे एतै। सोहेल अख्तर जी का डायलॉग बड़ा शानदार है। अच्छा, ट्रेलर कोन चैनल पर प्रसारित छै? हाँ, विजय अखन कुमार प्रसारित नहि मिश्रा छै। ट्रेलर कोन चैनल पर प्रसारित छै? ट्रेलर किया नहि प्रसारित रहतै? ट्रेलर मधुरे मैथिली हाँ, इएह ट्रेलर नहि, चैनल हमरा पर भेल प्रसारित एपिसोड दऽ छै। पूछि रहल छथिन। हेलो सर, कैसे हैं आप सब? मैं आपका वीडियो बहुत देखता हूँ। एना अहाँ लिखने छियै जो पढ़ाओ नहि रहल छी। स्क्रीनशॉट भेजलहुँ हँ, स्क्रीनशॉट पठेला। अहाँके वेब सीरीज के ट्रेलर बहुत नीक अछि। हम वेब सीरीज के इंतजार में छी। इंतजार खत्म नहि होबऽ दियौ। हुनका एहिना आइ इंतजार आइ हम शौक से नून रोटी खेलहुँ, एक दिन नून रोटी पर चर्चा राखू। अवश्य अवश्य, कनि एपिसोड रिलीज होय के टाइम दऽ ने। बहुत सारा कैंपेन छै, एक महीना 2 महीना हमसब खाली कैंपेने चलेबै। अखन हम ट्रेलर में तऽ ओते इंटेंस कैंपेन नहि चला पेलहुँ, जे बात छै ऑनेस्टली, कियाकि बहुत सारा नेक्स्ट फिल्म के स्क्रीन प्ले हम सेहो लिख रहल छलहुँ हेँ, तऽ ओहोमे हम बहुत ज्यादा व्यस्त छलहुँ। आओर ओहि लऽ कऽ एना कऽ समय निकालि कऽ ट्रेलर अगर नहि दैतियै तऽ हमसब बहुत ज्यादा डिले भऽ जैतियै। तहन तऽ ट्रेलर आबि गेल छै तऽ एकटा ई छै जे हँ, चलू। डिले भऽ जैतियै आ लोक सबके कहूँ ने कहूँ ई होबऽ लागल छलै जे हमसब पता नहि की बनेलियै, की नहि बनेलियै, बनेबो केलियै कि नहि बनेलियै। तऽ से चीज छै, तऽ ओ चीजके ध्यानमे राखि कऽ जे छै से हमसब केलहुँ हन। अखन जिनका जिनका जे हमरा सबके कंट्रीब्यूशन मनी भेज रहल छी, से कृपया हमरा सबके स्क्रीनशॉट पठा दिअ, यूपीआई आईडी भेजू। हँ, भेट गेल। हँ, भेटल अहाँके बी एन झा जी के स्क्रीनशॉट सेहो भेटल। जी कुमार, मधुर मैथिली, जी कुमार जी, मधुर मैथिली के सबसँ टॉप पर कमेंट पिन कयल छै, ओहिमे यूपीआई नंबर देल छै। ओहि पर अहाँ जीपे या फोन पे कऽ सकै छी। फोन पे से बेटर जीपे करबै तऽ ज्यादा ठीक रहत। आओर ककरो कोनो क्वेश्चन अछि एहिके अलावा, जे नून रोटी कतऽ प्रसारित हेतै, ओहिके अलावा कोनो क्वेश्चन अछि तऽ पूछि सकै छी, नहि तऽ एक घंटा हमर सबके भऽ गेल छै। एक ताहि वाला आब हमसब ई सब लाइव के हमसब जे छै से तऽ होल्ड कऽ रहल छी। काल्हि फेसबुक पर मे इएह समय मे मोस्टली 7 बजे से ही हमसब अपना सब आगे भेजै छी। जी कुमार जी, अहाँके यूपीआई नंबर हम भेज दै छी, जे नंबर पर मे यूपीआई नंबर अहाँके भेट जायत। एहि पर मे अहाँ हमरा सबके सर्च करू कृपया। हमरा ने सिर्फ नंबर सेंड कर दिअ, यूपीआई नंबर अहाँके। हम पूरा सपोर्ट कर रहे हैं सर। बहुत बढ़िया, धन्यवाद फनी देहाती जी। आपको आपको बहुत बहुत धन्यवाद जो आप मिथिला के लोगों को आवाज उठा रहे हो। Love from Chandigarh. Thank you so much, Aman Kumar, for sending love from Chandigarh to us. Good night, अगला लाइव में भेंट करै छी। धन्यवाद एक बेर फेर अहाँ सबके, बहुत बहुत धन्यवाद। माया ओरिजिनल। अहाँ व्यस्त छी से हमरा पता है, मुदा हर सप्ताह में एकटा वीडियो चाही। शिकायत ई शिकायत हँ, नीक ई लागल ई हमरा। शिकायत बहुत जेन्युइन अछि आओर ई चीज लए हमसब खुद तहे दिल से चाहै छी जे हर सप्ताह में एकटा वीडियो हमसब कहुना मैनेज करियै। हम अपने आओर एहि लए अहाँ चैनल एते से जेन्युइनली कंसर्न छी, एकर शिकायत नहि कहबै, एकरा हम कंसर्न कहै छी, अहाँके कंसर्न नहि छी। आओर एहि लए हमसब पूरा एफर्ट लए नहि तऽ कम से कम लाइवे वीडियो जरूर, लेकिन वीकली दुनू पोस्ट, दुनू प्लेटफॉर्म पर। ब्रजेश कुमार झा। प्लस आब इंस्टोग्राम पर कनि एक्टिविटीज बढ़ेबै, ट्विटरो पर बढ़ेबै, तऽ एहि तरहसँ। लेकिन अखन कनि व्यस्तता फिल्म के लऽ कऽ छै। हम व्यस्त भऽ जाइ छियै तऽ समझियौ मधुर मैथिली गाड़ी कनि स्लो पड़ि जाइ छै। बट आब रोशनी जी जिम्मेदारी लऽ रहल छथिन आओर एक्टिव एक आदमी आओर टीम में हमर सबके आबि रहल छथिन, हुनका सबके साथ जे छै से हमसब अहाँके राजनगर वाला सीन एकदम हिट केलक। हम स्कूल टाइम पर हरेक सैटरडे संडे वहाँ खेलऽ जाइत छली, तभी सोचे छलहुँ कि ई सब ई हालत में कैला कैला छै। छै। अरे यथार्थ जी, लेकिन ओकरा सब नेगेटिव में लऽ लेलकै बहुत आदमी। हमसब व्यंग्य केलियै ओहि पर मे आओर ओ बुझि लेलकै जे ट्रेलर के उएह ओतबे मात्र सीन छै। ओ सीन के आगे ओकर क्लैरिफिकेशन छै जे भाई राजनगर में की छै, नहि छै। राजनगर वाला sequence is the very very beautiful sequence with comedies and with so many things. जहन अहाँ सब सीरीज में देखबै ने तऽ बुझबै जे की हम सब राजनगर पर केलियै। ब्रजेश कुमार झा कहि रहल छथिन जे हम अपन चैनल पर नून रोटी के ऐड करऽ चाहै छी। मैथ्स विद ब्रजेश कुमार झा, डॉक्टर ब्रजेश कुमार। बहुत बहुत धन्यवाद हेतै अगर अहाँ एकरा करऽ अहाँ चाही करबै। अहाँ एकदम कऽ करियौ। सकै छी। अहाँ पूरा ट्रेलर लऽ लिअ, अपना चैनल पर अपलोड कऽ दियौ। हेलो अमित, की आओर अहूँ अपन हाल चाल? चैनल पर लाइव के माध्यम से जे छै से एकरा अहाँ चला सकै छी, कोनो दिक्कत नहि नहि छै। अहाँ सब इंस्टाग्राम पर जुड़ू और हम चाहै छियै जे ओतऽ हमसब किछु दू तीन टा चारि आदमी के जुड़े के ऑप्शन होइ छै, तऽ ओतऽ हमसब 5-5 मिनट के हर आदमी से जुड़ि कऽ गप करियै, ई हम चाहि रहल छियै। तऽ ओहि लए अहाँ सब इंस्टाग्राम पर जुड़ू मधुर मैथिली पेज सँ। ओना अहाँ चाही तऽ हमर सबके पर्सनलो आईडी पर फॉलो कऽ सकै। नीतीश कुमार शर्मा जी, हेलो। बहुत बढ़िया। हम कतऽ जुड़ू? जतऽ जते देख लिअ हमरा सबके, ओतहि से जुड़ि जाउ। हम यूट्यूब, कतऽ जुड़ू? फेसबुक, अरे अमित, अहाँ इंस्टाग्राम, तऽ ट्विटर। जुड़ले छी इंस्टाग्राम पर। अमित। ट्रेवलर मैथिल अमित जुड़ल छथिन हमरा सबसँ। अमित अहाँ मधुर मैथिली के फॉलो करै छथिन इंस्टा पर? हाँ बिल्कुल प्रकाश जी, कनि इंतजार करियौ, अहाँके ट्रेलर से बहुत डिफरेंट लेवल के स्टोरी छै ओहिमे। ओते हम जते एहन स्टोरी छै जे स्टोरी नहि के, स्टोरी is very simple, जेहन जे एग्जीक्यूशन छै, जे मल्टी लेयर्ड नरेटिव स्ट्रक्चर छै एकर, ओहि हिसाब से 10% भी हम ट्रेलर में नहीं छोड़लियै। हमरा बस इहो देखे के रहे जे हम बहुत कम से कम इन्फॉर्मेशन अगर ट्रेलर में दै छियै तऽ की रिस्पॉन्स छै। हम एहिसँ बहुत ह्यूज लेवल के ट्रेलर बना सकै छी अखनो, लेकिन ह्यूज ट्रेलर के मतलब छै जे आब हमसब कोनो एक्शन फिल्म तऽ नहि बनेलियै है जे हमसब जे छै से पठान जकाँ कहियै जे वो आ रहा है, वो जिंदा है, वो ये है वो है। बहुत बेसिक चीज बनेलियै और लेकिन ओहिमे कंटेंट छै के भरल। मे बी स्टिल ककरो बहुत आदमी के कमजोरो लागि सकैए, कतौ किछु भी बुझा सकैए, बट रोशन सही कहलखिन, राजनगर वाला सीक्वेंस के किछु लोग ई नहि बुझि सकलखिन जे ई नून रोटी वेब सीरीज के ट्रेलर छै। किछु लोग ओकरा नॉर्मल वीडियो बुझि के कमेंट कऽ हमरा कमेंट आबैया कि अहाँ के आंखि नहि देलथि भगवान की, अहाँ सब पढ़े लिखे नहि छी कि राजनगर में ई छै उ छै। एकटा कमेंट आयल छलैया जे अहाँ के की पता राजनगर के बारे में, पहिने जाओ राजनगर के बारे में पढ़ू तहन बजियौ। आ ओकरा सब ओकरा की ही पता कि राजनगर के प्रति हमर सबके की सोच और की ख्याल छै से। जी कुमार, अहाँ के यूपीआई आईडी नहीं भेटल यार, यूट्यूब पर पर्सनल रिप्लाई किया नहीं छै? इएह छै ने पर्सनल रिप्लाई, यूपीआई आईडी किया चाहि रहल छथिन? नंबर से यूपीआई आईडी भेट सकैए, हालांकि यूपीआई आईडी हमरा हमरो सर्च करऽ जमाना से फॉलो कर रहल छी हम, अमित कहि रहल छथिन। यूपीआई आईडी के जे छै से दोसर फंडा हो जाइ छै। यूपीआई आईडी 6 आवर्स की 2.49 minute that okay access UPI ID हमर सबके ई अछि, लिअ यूपीआई आईडी लेबऽ चाहै छी तऽ ओहो लिअ अहाँ। कते चीज अहाँ एहिमे पेस्ट करबै। हम तो यूट्यूब से जुड़े हैं सर। जे जतऽ से जुड़ल छी ओतहि से जुड़ि कऽ अपन प्रेम दियौ, अपन अहाँ सब हमरा सबके हौसला दियौ, और हमर सबके हौसला अहाँ सब जे दऽ सकै छी ओकर एकेटा वे छै हमरा सबके हौसला दै के, जे अहाँ हमर सबके जे कंटेंट छै ओकरा अहाँ सब प्रसारित करियौ, ओकरा शेयर करियौ, कियाकि ओहिके बिना तहन मतलबे की छै कंटेंट बनबै के। यूपीआई आईडी अखन जहिया अहाँ हमरा सामने से भेटब तहिया 50,000 कंट्रीब्यूशन देब। जय मिथिला। बहुत बहुत धन्यवाद अभियन झा जी, अहाँके सामने से अहाँ हमरा कहि दम, कियाकि अखन ऑब्वियसली फंडिंग के एते जरूरत छै और किछु चीज हमरा सबके अखन एक दिन एकटा सीन शूट ले सेहो बाकी छै जे मुंबईए में होय के रहे, और ओहो सीन शूट करे ले अखन किछु फंड चाही। तब चलू ठीक छै, अहाँके भावना हमरा तक पूरा पहुंचल हन, अहाँके कंट्रीब्यूशन मनी सेहो पहुंचल हन, इहो 50,000 रुपीज अहाँके जहिया लागे सामने भेट कऽ तऽ जखन संजोग बनते हैं। होनहार बालक सब छै, यंग ब्लड, वेरी नाइस। ऋषभ नहि छै, ऋषभ पकड़ते। नीक प्लान अछि, हिनका से कहियो कनि स्थिर रहै लए। मुदा एना रंगदारी से एथिन तखन तऽ ई डायलॉग ओना हमसब ई डायलॉग के जे मेन हमसब एकरा कॉमेडी जोन में जे लेने छियै, ओ एकटा लीड एक्टर छथिन, अखन ओते डिटेल नहि देब, ओहो एथिन कियाकि एकटा शूट भेनाइ बाकी छै। तऽ हम कहबे केलहुँ हेँ जे विद इन अ 10 डेज दूटा लीड साथे हमसब लाइव राखब और बहुत मजेदार लाइव रहत। पंकज झा आरबीपी, बहुत बहुत धन्यवाद पंकज जी, अहाँ जे कहलहुँ जे हम अपन विधानसभा में जन सरपंच संघ के अध्यक्ष छी, कृपया ओतऽ चर्चा करियौ और गाम गाम तक पहुंचबियौ, ट्रेलर डाउनलोड कऽ लिअ, नहि हुए तऽ पूरा पंचायत में एगो प्रोजेक्टर लगा कऽ देखा दियौ हमसब कोन चीज पर चर्चा कऽ रहल ये। एकर माउथ पब्लिसिटी भेनाइ बहुत जरूरी छै। ताहिसँ नहि कऽ रहल छी, मुदा हम शेयर कऽ रहल छी सब जगह। यथार्थ कहि रहल छी, ई तऽ बहुत एक्टिव छै। रिस्पॉन्स वाला वीडियो बनबऽ चाहै छी, बट हमरा ओते नीक मैथिली बाजऽ नहि आबैया, क्रिंज आबि जेतै, तें हम नहि बना रहल छी, लेकिन हम शेयर हर जगह कऽ रहल छी। जी कुमार, अहाँके हम यूपीआई नंबर और आईडी दुनू देलहुँ हन अहाँके, एहि पर मे कमेंट पर पर्सनल रिप्लाई नहि भऽ पाबि रहल छै, नहि तऽ हम अहाँके जी कुमार जी, अहाँ हमरा सबके अपन नंबर दिअ, अगर अहाँके प्रॉब्लम नहि अछि तऽ ओहि पर हमसब अहाँके डिटेल्स अहाँ अपन नंबर दऽ दिअ, व्हाट्सएप पर मे हम सारा डिटेल्स भेज दै छी अहाँके। हम अहाँके यूपीआई आईडी सेहो देलहुँ, अहाँके कमेंट पर कनि ऊपर स्क्रॉल करियौ, कमेंट्स जल्दी ऊपर भऽ जाइ छै, तें नहि तऽ आप इतना पेट क्यों हिला रहे, बैड मैनर्स। अरे बैसल बैसल हमरा एक्चुअली भूख लागि गेल बहुत जोर से। बाजैत बाजैत। तऽ हम चाहि रहल छी जे लाइव खतम होय, लेकिन अहाँ सब हमरा सबके आब जाय नहि दऽ रहल छी। ई डायलॉग बहुत जबरदस्त अछि और ओहिसँ ज्यादा एक्सप्रेशन अछि बढ़िया। अरे होनहार बालक यंग ब्लड वाला सीन बहुत नीक अछि, हम पहिने कहने रही। प्रशांत जी बनारस में। महादानी एकटा आईडी के छथि महादानी जी, किछु दानो करियो यौ महादानी। हमरो बुझाइ छल जे पेट बिना हंसने हिले छलै। चलू हमर होनहार बालक सब आबि गेलथि, यंग ब्लड सब। बी झा सर से अनुरोध रहतनि जे अहाँ अपन बनारस में रहै छथि, बनारस हम जहिया आबै छी ओहिया साक्षात भेंट करै छी अहाँ से। बनारस आबै के संभावना तऽ 3-4 महीना तक अखन हमरा किम्हरो नहि है, हमरा तऽ दिल्ली अखन रहै के है, फेर शूट कऽ के वापस। खैर कोनो नहि, जल्द से जल्द हम बनारस आबै के प्रयास करब और ओतऽ एकटा मीट गेट टुगेदर सेहो राखि सकै छी हमसब। चलू अखन आब हमसब विदा लै छी। वो बहुत बढ़िया बातचीत चलि रहल छलै, अखन हर तरह कमेंट आबि रहल छलै। तऽ आइ के जे छै से हमसब आइ के लाइव से विदा लऽ रहल छी और फेर अगला काल्हि हमसब जुड़ै छी और फेर आगे बात करै छी। बहुत बहुत धन्यवाद मुकुंद ठाकुर जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँके योगा टीचर छी, जरूर आवश्यकता हेतै तऽ जरूर कहब, ओना योगा के आवश्यकता सबके छै। सीसीटीवी बौआ के हेलो जी कुमार जी, फोन पे केलहुँ ये? सीसीटीवी बौआ अपन घर बनेले तऽ आगमन घर फोन पे अगर केलहुँ तऽ हमरा कनि कृपया स्क्रीनशॉट भेज दिअ, हमरा एक बेर चेक करऽ पड़त। आइ की बनल अछि भोजन में? आब बनेबै, आब बनतै भोजन, अखन किछु नहि बनल छै। सोचि रहल छियै माछ भात के आइ भोज करी कयल जाय। इम्हर आउ, अहाँके सब बजबैये, अहाँके सब बजबैये। घर देखाउ सबके। ई की है? टेबल है। कहू ई टेबल है। ई टेबल है। जाओ सर, हम अपने चैनल से कम्युनिटी भी बांट दिए। बहुत बहुत धन्यवाद फनी देहाती जी। हेलो आगमन और प्राप्ति सब हेलो कर रहल छै जिनका सबके। सर हम अपने चैनल पर कम्युनिटी भी और दिए प्रसारित हम लोग कर रहे हैं। Nitish Kumar Sharma good night. Good night ji. Jha ji के तरफ से 1000 रुपया के, जी कुमार जी के तरफ से 1000 रुपया के कंट्रीब्यूशन हमरा फेर भेटल यऽ। बहुत बहुत धन्यवाद जी कुमार जी, अहाँ के कंट्रीब्यूशन मनी हमरा तक पहुंच गेल। आइ भवेश जी के तरफ से और प्रकाश जी के तरफ से सेहो, तऽ 3 आदमी के तरफ से हमरा सबके कंट्रीब्यूशन मनी भेटल हन। एहि हम बहुत बहुत आभारी छी सब गोटा के, बहुत बहुत धन्यवाद। और अनुरोध इएह रहत जे आगे अहाँ सब खाली धीरज राखू, धैर्य बनेने रहू। बहुत बढ़िया काज भऽ रहल छै, काज भेले है एकदम से। हम सब जे छै से एक बेर एपिसोड लऽ के एबै ने तऽ चमका देबै चारू तरफ। बस आइ के लेल एतबे, आइ हम सब एतऽ से विदा लऽ रहल छी। काल्हि हम सब फेसबुक पर फेर भेटै छी।